कहि देबऽ चाहबनि कि हम हर एक व्यक्तिके लेल आवाज उठबै छियै। पुरुष महिलामे कोनो भेदभाव नहि छै, हमरा लेल सब बराबर छै। अहाँके गाममे एकटा छलखिन यऽ वैद्यनाथ झा जी, श्री वैद्यनाथ झा जी, ओ हमरा कहलथि जे प्रियंका स्कूलसँ ओतेक चञ्चल नहि छलिहन, बट कॉलेजमे जखन गेली तकरा बाद ओ बहुत सवाल पूछऽ लगलखिन। एकटा महिलाके लेल सबसँ बड़का दिक्कत सामने आबै छै जखन ओ घरसँ निकलै छथिन, गाम गाम घुमै छथिन, हुनकासँ बातचीत करै छथिन। आब किछु कम देखल गेलैए एहि चीजके लऽ कऽ जे लोक हुनका परमे अलग अलग टिप्पणी करै छथिन, अलग अलग कहै छथिन। अहाँ एकटा एहि चीजके लेल नीक उदाहरण छी, जेना अहाँ अपने जे छै से शुरुआतसँ तानाके सहैत एलियै, तकरा बाद खुद आवाज उठेलियै, जाहिके कारणसँ आइ कतेक लड़की अहाँके अपन आदर्श मानै छथि। ई अहाँके बड़प्पन अछि। ई लड़किए टाके लेल कि लड़कोके लेल किछु छै? ई तऽ अहाँ कहबै ने। शायद हम पता नहि किया, लेकिन हमरा तऽ एखन तक पता कि 3 टाके हम एखन तक जेलसँ निकालि चुकलियै। जे गलत केसमे अन्दर चलि गेल छलैए, ओकरा हम जेलसँ निकलबेलियै लड़काके। अहाँके हम सहीमे केहन लागै छी सोशल मीडिया पे जे हमरा अहाँ देखैत हेबै हम तऽ आ जे अपने सामने आइ जे देख छै रहल से छी? चौंक गेल छी जे ओ रूप आ ई रूप, अंतर जमीन आसमान के, 19-20 के नहि, जमीन आसमान के अंतर छै। जे अपन संस्कृति सभ्यताके साथ छेड़खानी कऽ रहल छथि, खिलवाड़ कऽ रहल छथि, हमरा बहुत दुःख लागि रहल यऽ। हमरा सहीमे एहि बातके बहुत तकलीफ होइए जहन अपन कोइ संस्कृतिके साथ छेड़छाड़ करै छथिन, सभ्यताके साथ। हे जनक सिया मिथिला के धिया, फेरसँ मिथिलामे अवतार लिअ। हे जनक सिया मिथिला के धिया, फेरसँ मिथिलामे अवतार लिअ। लोक बिसरि रहल संस्कृति सभ्यता, ओकरो सबके संस्कार वाह दिअ। वाह। तुम जाओ और ये भी सर वहीं पे मिलेंगे, तुम वहीं पे उनसे बात कर लेना, जल्दी जाओ। हमहूँ हयाल फुयाल पहुँच गेलहुँ डिपार्टमेंट, जतऽ सरके गाड़ी लागल रहै। हम पता केलहुँ, सरके गाड़ी कहाँ छनि। ओहि गाड़ी लग जाके ठाढ़ भऽ गेलहुँ जे सर निकलथिन तऽ गाड़िएमे चढ़थिन। निकलथिन। सर जहन बाहर निकललखिन, कहै छै, "तुम यहाँ क्या कर रही हो?" कहलियै, "सर, मेरा क्या होगा सर? मेरा एक साल बर्बाद हो जाएगा सर।" आओर घरमे ककरो ई बात बतेने नहि। भाई, भाईजी सब तऽ इंतजार कऽ रहल छथिन ने कि एकर ग्रेजुएशन कम्प्लीट हेतै आओर हम एकरा दिल्ली शिफ्ट करबै, दिल्लीमे ई या पटनामे शिफ्ट करबै, सरकारी नौकरीके तैयारी करतै ई लड़की। एन्ना के मरलियै टेबल पे हाथ आ कहलियै, "यहाँ पे बैठे हो तो विद्यार्थी के लिए, छात्र के लिए। छात्र नहि तऽ तू कतऽ से एहिठुमा?" प्रियंका जी के पुछबनि जे ओ विवाह कहिया करथिन। तुमे एगो चाचा जी हमरा कहलथि जे प्रियंकासँ जँ अहाँके भेंट हुए तऽ हुनका कहबनि जे हर बाप दादाके इच्छा रहै छै जे बेटीके घर बसैत देख ली, कि हम अपना जीबैत ओ चीज देखबै कि नहि देखबै? शादीके बाद पहिल बेर छी जे अहाँ चैनल पर कऽ रहल छी। हम हमर लाइफके ई पहला क्वेश्चन यऽ। शायद बहुत लोकके एहि बातके इंतजारो हेतनि कि प्रियंका झाके बियाह कहिया हेतनि, लेकिन चलू, पर्दा उठा देल जाय ई बात से। आइ हमरा सबके संग जे बातचीत करऽ जा रहल छी, राजे गामसँ उठल ओ आवाज जे केवल गामके नहि, आइ पूरा मिथिलाके आवाज बनि चुकल छथि, हमरा सबके बीच छथि प्रियंका झा, जिनकर हिम्मत साहस बहुत बेसी सराहनीय छनि। चाहे ओ दिन होइ कि राति, महिलाके लेल, छात्रके लेल लगातार संघर्ष करैत रहै छथि। बहुत बहुत स्वागत अइ दीदी। बहुत बहुत धन्यवाद जागू मैथिल के सब दर्शक के। केहन रहलै ओ बचपनसँ जे तैयारी, मानि लिअ बचपनके जे सफर रहै छै, हर आदमीके अपन अपन सफर रहै छै, ताहिमे किछु अलग अहाँके रहल या बराबरे रहलै दुनू चीज? किछु खास तऽ नहि, लेकिन हँ, किछु अलग तऽ जरूर छै, कियाकि स्टोरी जहन प्रियंकाके छै तऽ किछु ने किछु खास तऽ रहबे करतै। हमर जन्म ओना गाँवमे भेल अछि, रहल कलकत्तामे छी बचपनमे। आओर एनाइ जेनाइ हमर सबके कलकत्ता आओर गाँव लागल रहै छल। पप्पाके देहान्त भेलाके बाद हमर सबके आर्थिक स्थिति बहुत कमजोर छल आओर ओहि समयमे हमरा अप्रोक्स 4 या 5 सालके उमर छल, जाहि टाइममे पप्पा हमर गुजरि गेल छलखिन। ओहिके बाद एकटा परिवारके भरण पोषणके लेल जे जिम्मेदारी होइ छै ओ हमर बड़का भाइजीके कन्धापर अयलनि। हम 4 भाय 1 बहिन छी आओर हमर माँ छथि जे हमर माँ गाँवमे रहै छथि। बाद बाँकी सब लग जाइ छथिन आबै छथिन, लेकिन हमरासँ ज्यादा कठिन सफर हमर माँके रहल, किएकि जाहि समाजमे अपना सब रहै छियै ओहि समाजमे एक विधवा औरतके कते प्रकारके ताना झेलऽ पड़ै छै, ई किनकोसँ मतलब छुपल नहि छै। छुपल नहि छै। हमरा याद यऽ कि जहन हमरा कनि ज्ञान भेल तऽ गाँव घरमे लोक कहै छै ने कि बेटी पराई धन होइ छै, बेटीके बियाह कऽ देल जाइ छै, बेटी पराई घर चलि जाइ छै। आओर पढ़ाइ लिखाइसँ ओतेक फोकस बेटीके लेल समाजमे पहिले नहि होइ छलैए। एखनो आब तऽ बहुत हमर सबके समाजमे बेटी सब आगे बढ़ि गेलखिन हन, लेकिन ओहि समयमे छलै कि जे बेटी होइ छलखिन घरके ओ बर्तन बासन चूल्हा चौकी घर दुआरि निपिया पोतिया ई सब करै छलखिन। हमरा याद यऽ कि जखन हम अपन पड़ोसीमे जे हमर सङ्गी साथी होइ छलखिन यऽ तऽ ओसभ ज्यादा घरके काज सब केनाइ पसन्द करै छलखिन। पसन्द की करै छलखिन, हुनकर माता पिताके द्वारा काज ज्यादा करायल जाइ छलनि। तऽ हम जे देखियै जे ओ बर्तन माँजै छथिन, घर दुआरि नीपै छथिन आओर बथुआ साग तोड़ै लए खेतमे जाइ छथिन। बिल्कुल। जे आब तऽ शायद ओ सब आब तऽ बन्द बहुत भऽ कम गेल। देखैके लेल भेटै छै ई चीज। तऽ ओ सब जे देखियै तऽ हमहूँ मतलब इच्छुक, हमरा अन्दर इच्छा जागय कि नहि हमहूँ घर अङ्गना नीपब, बर्तन बासन धोअब, बथुआ तोड़ै लए सब सङ्गे जायब। आओर हमर माँके सोच ने बहुत अलग सोच छलै, छनि एखनो धरि। ओहि समयमे जहन लोक अपन बच्चाके हाथमे बर्तन बासन पकड़ाबै छलै, ओहि समयमे हमर माँ हमरा हाथमे कॉपी कलम आओर बैग धराबै छलखिन। जहन हम सङ्गी साथीके घर जाके खेलै लए जाइ छलियै आओर ओकरा जे देखियै बर्तन माँजैत तऽ हमहूँ अङ्गनामे अबियै। तऽ जहन हमर माँ बैंक जाइ, पहिले बैंकेमे पैसा आबै लाइन लगऽ पड़ै तऽ टाइम ज्यादा लागै, तऽ भाइजी हमर कलकत्तामे रहै छलखिन। कलकत्तासँ भाइजी पाइ पठबै छलखिन तऽ एकाउंटमे पाइ अबै। तऽ माँ जे जाइ छलखिन बैंक तऽ ओहि दरमियान हमरा काफी टाइम मिल जाइ छलै यऽ, मतलब 2-3 घण्टा तऽ लागि जाइ लगभग छलै लगभग समय। जी। तऽ 2-3 घण्टामे हमरा माँ कहि कऽ जाइ छलखिन यऽ कि हम जाइ छी बैंक, तू पढ़ाइ करिहेँ घरमे बैसिके, आओर हम एबौ तऽ तू अङ्गनेमे रहिहेँ, कतहु बाहर हम तोरा देख नहि चाहै छियौ। मतलब हम बाहर निकलि कऽ सब सङ्गे खेलै लए चलि जाइए तऽ माँके ई नहि पसन्द कि हम खेलै लए किया जाइ छियै। माँके रहै कि तू खेल नहि, तू पढ़, पढ़। तू पढ़। तऽ हमहूँ देखियै कि माँ कखन अङ्गनासँ बाहर जेतै जे हमरो मौका मिलत खेलैके मौका सङ्गी भेटत। सब सङ्गे सही बात खेलैके छै। लेल। तऽ माँ जहन बैंक जाइ छलखिन तहन हम तुरन्त अङ्गनासँ निकलि जाइ छलियै आओर अङ्गनासँ निकललाके बाद जे देखियै ओकरा बर्तन मजैत तऽ हमहूँ अपन अङ्गना आबिके माँके जे बर्तन सब रहै घरमे तऽ हमहूँ माँजि धो कऽ राखि दियै कि माँ एतै ने तऽ माँ खुश भऽ जेतै देखिके कि औ हमर बेटी तऽ आइ काज केलक हन। जेना सङ्गी सबके माता पिता खुश भऽ जाइ छथिन। बर्तन धो दियै, घर दुआरिमे झाड़ू लगा दियै। आ जहन ओ गहूँम सबके खेती होइ तऽ बथुआ साग होइ तऽ हमरा याद यऽ एक दिन हम सङ्गी सब सङ्गे बथुओ तोड़ै लए चलि गेल रहियै। ओ जे हम बथुआ तोड़िके एलियै तऽ माँ पुछलक कतऽ गेल रही? हम कहलियै माँ बथुआ तोड़ै लए गेल रहियै। कियाकि माँ तऽ खुश भऽ जेतै, भऽ जेतै। ए बेटी बथुआ तोड़िके आयल हन। कहलकै बथुआ कहाँ छौ? तऽ हम सब तऽ डण्टी तोड़िके बथुआ अनने रहै, हमरा पता नहि रहै कि बथुआ तोड़ल केना जाइ छै। हमरा एते रहै कि ई सब एते केना तोड़ि लेलकै, मतलब हमरो एते जल्दी जल्दी तोड़ैके यऽ तऽ हम सीधा एनाके उखाड़ि कऽ पन्नीमे उखाड़ि कऽ राखि सीधा लेने जाइए, कियाकि हम हमरा ओते पता नहि छलै ओहि समयमे। सही बात। तऽ हमहूँ एते रास बथुआ अनलहुँ, माँके देखेलियै, हमरा भेल माँ खुश हेतै, उल्टा भऽ गेल। माँ खुश नहि भेलथि, ओ बथुआ लऽ कऽ सीधा फेक देलखिन छाउरक ढेरी होइ छलै ओहिपर मे फेक देलखिन। कहलकै तू हमरा की देखबऽ चाहै छह जे हम बथुआ तोड़ि कऽ अनलहुँ हन। तू बर्तन माजि कऽ देखेलह कि हम बर्तन माजि लै छी। जहन तोरा काजे करैके छौ तऽ पढ़ाइ लिखाइ छोड़ि दही। हमर पिताजी एहि दुनिआँमे नहि छथिन, लेकिन हमर पिताजी पढ़ल लिखल छलखिन। ओहि समयमे हुनका सरकारी नौकरी रहनि, जूट मिल सेंट्रल गवर्नमेंटमे छलखिन पप्पा। तऽ पप्पाके एकटा कहावत छलनि, कहै छलखिन हमरा सबके, भायजी सबके, कि कपड़ा पहिरू या नहि पहिरू, लेकिन पढ़िके देखाउ। जहिया अहाँ पढ़ि लेब, लिख लेब, किछु बनि जायब, तऽ कपड़ा लत्ता सब चीज अहाँके भऽ जायत। फटलाहा कपड़ा पहिरू, लेकिन हमरा पढ़ि कऽ देखाउ। ई हमर पप्पाके सोच छलनि यऽ बच्चा सबके प्रति। तऽ माँ वएह आधारपर चलऽ लगलखिन। कहियो हमरा माँ हमरा बेटी नहि बुझलखिन। हमरा माँ हमेशा बेटा जकाँ लालन पालन केलखिन, आओर हुनकर एकेटा रहै कि जे तू काज नहि कर, तू पढ़ाइ कर। आओर ओहिके बाद हमर मम्मी जहन ओ बथुआ फेक देलखिन, ओ बर्तन, धोल बर्तनके अङ्गनामे फेक देलखिन, एहि दुआरे नहि फेक देलखिन कि हमरा ओ देखेलखिन कि तू किया केलह। मम्मीके रहै कि आइ अगर जँ हम ई राखि लै छियै घरमे, बथुआ या बर्तन धोके जे रखलकै, एहिपर अगर एकरा हम खुशी जाहिर करबै तऽ कहीं ने कहीं एकर मन बढ़ि जेतै, तऽ ई कंटिन्यू कऽ देत आओर ई पढ़ाइ लिखाइ नहि कऽ पायत। एहिके चलते मम्मी हमरा बहुत डण्टासँ मारबो केलथि, आओर ओहिके बाद हम कान पकड़लहुँ, हम ओ सब काज छोड़ि देलियै। चोरा नुकाके खेलै लए तऽ चलिए जइयै, लेकिन ओ सब हमरा मम्मी कहियो नहि करेलथि। आइ तक मम्मी हमरासँ एकटा प्लेट थाली जे होइ छै सेहो तक नहि धुएलथि, आइ तक नहि, आओर एखनो तक नहि। एखनो मम्मी कहै कि एखन हम जिन्दा छी। ई तऽ भऽ गेल अहाँके परिवार के अहाँके प्रति जे छै से सुझाव, रुझान कहियो, स्नेह कहियो से। हँ। आओर गाम के लोक के केहन अहाँके प्रति अथी रहलैए? चूँकि ओहिठमा गाम से एकटा गाम के माहौल से एकटा आदमी सीखै छै बचपन से, ओहिसँ की प्रेरणा, गाम से की प्रेरणा भेटल? देखियौ, उतार चढ़ाव सबके जिन्दगीमे आबै छै, आओर बहुत मतलब जहन हम कनिक पैघ भेलहुँ तऽ हम कहलहुँ जे कलकत्तामे रहै छलहुँ यऽ, तऽ कलकत्तावला कनिक माहौल भऽ जाइ छै, तऽ ओहिठुमा सँ कनि पहिनावा ओढ़ावामे सेहो कनि चेंज भऽ जाइ छै लोकके। तऽ हम 2002मे, 2003मे जीन्स सब पहिरै छलियै यऽ, जीन्स, टी शर्ट, टॉप जे सब होइ छै, कनि ओ सब कपड़ा हम ओहि टाइममे पहिरै छलियै। गाँव के तरफ नया नया चलल छलैया। आओर ओहि समयमे गाँवमे ओते चलितो नहि छलैया। तऽ हम जहन कलकत्तासँ एलहुँ तऽ जे हमरा पास कपड़ा रहत वएह लऽ के आयब। तऽ माँके सङ्गे जहन हम गाँव एलहुँ, 2 सालके बाद या 1 सालके बाद एलहुँ, तऽ ओ कपड़ा सब लऽ के एलहुँ, तऽ जब हम पहिरऽ लगलियै तऽ लोकके मानसिकता ई छलै, देखियौ फल्लाँके बेटी जीन्स पहिरने छै, छौड़ा वाला कपड़ा पहिरने छै। ओ तऽ आब धरती पर, गाँव गाँव घर में कहावत होइ छै ने, धरती पृथ्वी पैरे नहि रोपे, आब तऽ धरती पर पैरे नहि रखते फल्ला के बेटी के। तऽ हमर भाईजी सब के कि पिताजी नहि छलखिन, तऽ जाहिर सी बात छै पूरा जे हमर घर के जे मतलब भाईजी पर मे चलि गेलनि हन, हुनका कंधा पर मे, बड़का भाईजी पर। आओर हमर भाईजिए छथिन जे आइ जे हम किछु छी ओ हमर देन हमर भायके छै, हमर माँके छै। आइ जे प्रियंकाके अहाँ देख रहल छी, ओकर पीछे हमर भाईजी, चारू भायके आओर हमर माँके मेहनत छै। तऽ भाईजीके जे सुनऽ पड़ै ने, ओहि टाइममे लैंडलाइन फोन होइ छलै घरमे, तऽ जहन भाईजी अबै छलखिन गाँव आ दरवज्जा सबपर जाइ छलखिन, तऽ भाईजीके लोक कहै छलखिन, तोहर बहिन जे छौ से एहन एहन कपड़ा पहिरके घूमै छौ, जाहिसँ समाजके जे छै सोच जे छै से गन्दा भऽ रहल छै। लोकक बेटीके मोन बढ़ि जेतै ओकरा देखके कि ओ जीन्स किया पहिरै छै, ओ स्कर्ट किया पहिरै छै, ओ शर्ट किया पहिरै छै, ओ टॉप किया पहिरै छै, ओ सूट किया नहि पहिरै छै, ओ फराक किया नहि पहिरै छै, से तू सब ओकरा मोन बढ़ा देने छहिन। तऽ भाइजी आइ तक हमरा रोकलथि नहि कि जे तू ई नहि पहिर, तू एना नहि रह। हमेशा एक भायके जर मतलब भायके तौर तरीकासँ हमरा सम्मान देलथि। आओर एकटा चीज हमरा याद यऽ जे शायद हम अपन लाइफमे कभी ओहि बातके हम नहि भुला सकै छियै। जे 2003 या 4 के बात छै। हमर भाइजी ओहि समयमे रेंजर साइकिल कलकत्तासँ ट्रेनमे बुक कऽ कऽ पठेने छलखिन गाँव। हम कलकत्तामे रहै छलियै तऽ साइकिल चलबै छलियै, तऽ भाइजीके भेलै जे गाँव गेलै तऽ आब गाँवमे दिक्कत होइत हेतै, इसकुल जाइ छै तऽ साइकिल रहतै। तऽ साइकिल हमरा भाइजी गाँव पठेने छलखिन, रेंजर साइकिल। आओर जहन हम साइकिल चलेलियै तऽ आइ ओ सब आदमी जे हमरा टोन्ट मारने छलखिन ओ एहि दुनिआँमे नहि छथिन, आब ओहि दुनिआँमे नहि छथिन। लेकिन एक चीज याद यऽ कि जहन ओ बैसल छलखिन रोडपर आओर हम साइकिलसँ जे निकललियै, ओहि रोडसँ क्रॉस केलियै, तऽ हुनकर एकटा कमेन्ट एलनि, हे देखी केहन अभागल छौड़ी छै, बाप तऽ मरि गेलै, बपटुअर बेटी छै आ ई छौड़ी साइकिल चलबै छै, ई छौड़ीके होइ छै कि हम साइकिल चला रहल छी। ओ टोन्ट हमरा एखन तक ओहि कानमे गूँजिते यऽ। आओर जहन ओ कपड़ा पहिरियै तऽ अरे आब तऽ एकर बहिन जे छै से समाजके गन्दा कऽ रहल छै। आओर अहाँके इहो बता दी कि हमर समाजोके किछु लड़का सब जहन हम क्रॉस करियै तऽ टोन्ट मारै, मने नहि होइ छै लोकके मतलब पास केनाइ एकटा कमेंट केनाइ, परेशान केनाइ, गलत कमेंट केनाइ, तऽ ओहि सबसँ हमरा फर्क कहियो नहि पड़ल जे के की कहि रहल छै। मने परिस्थिति केहनो भी एलै, हम अपन सोचसँ पीछे कखनो नहि हटलियै। कहलियै आइ नहि काल्हि तऽ हमर सोच या लोकक सोचसँ परिवर्तन जरूर कऽ के रहबै। तऽ ओ सोच आइ जे देख रहल छी, खास कऽ कऽ हमर सबके अपन फरीकक बात कहै छी, जे लोक हमरा पर कमेंट करै छलखिन जे एहि तरहके साइकिल चलबै छै, जीन्स पहिरै छै, ओ लोकके धियापुता आब देख रहल छियै कि वएह जीन्स पहिरै छै आ नीतीश सरकार जीके देन छनि बिहारके साइकिल। मुख्यमंत्री जी, जे किछु दिनके बाद जे इसकुलमे, सरकारी इसकुलमे मतलब लड़की 2009 मे सबके शुरू भेल छलैया। हँ, लड़की सबके साइकिल देबऽ लगलखिन, तऽ ओहिके बाद घड़िए लड़की सब साइकिल जे छै से चढ़ऽ लगलखिन आ जे लड़की इसकुल तक नहि जा पबै ओ साइकिलके लोभसँ इसकुलो जा जेनाइ शुरू कऽ देलखिन जे हमरा साइकिल भेटत। आ जहन हम ओहि लड़की सबके देखलियै ओहि साइकिलपर चढ़ल तऽ हमरा लागल कि नहि, ओहि समयके चुप्पी आइ हमरा ओ अपने आप ओ चीज जवाब दऽ रहल जवाब छै। दऽ रहल अछि कि साइकिल एक प्रियंका नहि चढ़लै, एक सोच चढ़लै आओर ओहि सोच पर जे कमेंट भेलै ओ आइ कहीं ने कहीं एक जवाबके रूपमे सामने छै। तऽ कहीं ने कहीं जरूरी नहि छै कि अहाँ हर वक्त ओहि इंसानके जवाब दऽ के ही अहाँ सन्तुष्ट कऽ सकै छियै। अगर अहाँके कोनो तरहके कोनो परेशानी होइए या किछु कोनो एहन तरहके कोइ बात कहैए जाहिसँ अहाँके तकलीफ होइए, तऽ ओहि समयमे कनिक देरके लेल रुकि जाउ। परिस्थिति आओर समय ओकरा खुद जवाब दऽ दै छै। तऽ इएह छै जे एतऽसँ हम धीरे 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 संघर्ष करैत आगे बढ़ैत गेलहुँ। जतेक आदमी अहाँके एखन पहचानै छथि, लगभग आदमी जे छै से सोशल मीडियाके माध्यमसँ अहाँके पहचानै छथि। जी। आइ जे अहाँके देखै छथि, मानि लिअ अहाँ सवाल सेहो पूछै छियै, लोक सङ्गे भेँट करै छियै, सरकारो सङ्गे सवाल पूछै छियै, प्रशासनो सब सङ्गे सवाल पूछै छियै, ई सवाल पूछैके सिलसिला केना शुरू भेलै? जहन अहाँ लोकक सवाल जते सुनैत रहै छियै ने कंटिन्यू, जहन अहाँसँ लोक सवाल तरह तरहके करऽ लगैए, तहन अहूँके मनमे एक प्रश्न आबैए कि नहि, जहन हम ओहि समयमे ओहि प्रश्नके जवाब नहि दऽ पेलियै तऽ उएह प्रश्न बनि कऽ हमर अन्दर समा गेलै। लगलै नहि, जहन एकटा बेटी जे गाँवके सोचके परिवर्तन करैके लेल आगे बढ़लै आओर ओकरा एहि तरहसँ रोकल गेलै जे ओ कहीं ने कहीं ओ लड़की दबि कऽ कुचलि के घरमे समा जाय, लेकिन ओ बेटी दबि कुचलि कऽ नहि रहि पेलै, आगे बढ़ैत गेलै, तऽ हमर सवालो हमरे साथ आगे बढ़ैत गेलै आओर लगलै नहि, ई सवाल आब हम जारी रखबै आओर जे सवाल हमर समाज हमरासँ केलखिन, आब इएह एक दिन हम सवाल बनि कऽ ओहि समाजसँ पुछबै, ओहि लोकसँ पुछबै जे लोक हमेशा बेटीके एक वस्तु समझि कऽ घरमे राखै छथिन। एक बेटीके एक सम्मान बुझि कऽ घरमे राखै छथिन, एक इंसान बुझि कऽ नहि। हमेशा देखबै कि घर घरमे कहत कि की भेलौ यऽ बच्चा, बेटी की बेटा? बेटी भेलै। बेटी भेलैए? अच्छा अच्छा, पहिले बेटी भेलै हँ ने, पहिला सन्तान छै ने, कोनो बात नहि, आब बेटा हेबे करतै। हम हुनकासँ ई बात पूछऽ चाहै छियै कि आखिर ई बेटी आओर बेटामे भेदभाव किया? आइ बेटी जे छै से चाँदपर चलि गेलखिन, बेटी पायलट बनि गेलखिन, बेटी ट्रेन चला रहल छथिन। एहि देशके आजादीमे अहम भूमिका हमर भारतके महिलाके छनि, तहन फेर बेटीके साथ एहन सोच किया? कि अच्छा बेटी भेलै ने, पहिले बच्चा छै, दोसर बेटा हेबे करतै। तऽ कहीं ने कहीं ई सोचके परिवर्तन करैके लेल एकटा सोच जनम लेलकै जे प्रियंका भेलै। आबै छी हमसभ टेस्ट जकाँ जे छै से शुरुआत केने छी, ओ सब सवाल अन्तमे छै, एखन शुरुआतसँ हमसभ छी। जी। ई जे सोच छै एकटा आदमीके, मानि लिअ सोच जे होइ छै से बचपनसँ ई रहल जे खेलैत कूदैत इसकुलमे जाइत रहलथि, इसकुलसँ अयलथि, फेर साधारण अपना घरमे रहलथि, लेकिन ओहि समय सोच नहि बदलि पाबै छै। सोच एकटा कॉलेजके अवस्थामे जहन आदमी आबै छै तऽ अपना किछु ज्ञान प्राप्त होइ छै, तखन ओ जखन अपना अगल बगलके वातावरण देखै छथिन तकर बाद अपन सोच बदलै छै। कॉलेजमे जखन अहाँ गेल छल गेलियै तऽ ओहि समयमे अहाँके की केना देखलियै जे ओहिठुमासँ, चूँकि हमरा जे अहाँके गाममे एकटा छलखिन यऽ वैद्यनाथ झा जी, श्री वैद्यनाथ झा जी, ओ हमरा कहलथि जे प्रियंका इसकुलसँ ओतेक चञ्चल नहि छलिहन, बट कॉलेजमे जखन गेली तकरा बाद ओ बहुत सवाल पूछऽ लगलखिन, बहुत सवाल ओ पूछऽ लगलखिन। तऽ ई कॉलेजके की केना कहानी छै? देखियौ, हमरा सबसँ पहिल बात अहाँके हम कहि दी कि राजनीति करौ हमरा नहि पता छल। गाँवके एकटा सहमी सी लड़की, जे सज्जन सुशील लड़की होइ छै, ककरो सामने मूड़ी नहि उठेलक, ओकरा अन्दरमे झिझक, वएह टाइपके हमहूँ लड़की छलहुँ यऽ। आओर हम कॉलेज, हमर एम आर एम कॉलेजमे हमर ट्वेल्थ भेल यऽ, एम आर एम महिला कॉलेज दरभङ्गासँ। हमर परिवारके सोच रहै हमर बेटी डॉक्टर बनय, लेकिन अहाँके हम बता दी कि हमर हमेशासँ साइंस बहुत वीक रहल हन आओर हमर पॉलिटिकल साइंस हमर बहुत स्ट्रॉन्ग रहल हन। मतलब साइंसमे हम हमेशासँ रहलहुँ हन, कमजोर ओतेक रहलहुँ स्ट्रॉन्ग आ नहि छलहुँ, लेकिन हमरा एस एस टी सबमे 100मे 90 नम्बर अबै छलै, 80 नम्बर अबै छलै। एस एस टी सब पढ़ैमे बहुत मोन लागै, मतलब हिन्दी पढ़ैमे मोन लागै, साहित्य पढ़ैमे मोन लागै। तऽ मम्मीके भायजी सबके सपना रहै कि डॉक्टर बनी। तहन हमर जे टेंथमे हमर मार्क्स बहुत कम एलै, तऽ मार्क्स कम एलै तऽ भायजी कहलखिन जे अहाँ एकटा काम करू, साइंस राखि लिअ। तऽ हम कहलियै भायजी, साइंस हमरासँ नहि सम्हलत, किएकि हम अपन अनुमान तऽ खुद लगा सकै छियै, तऽ हम एना करै छी, हम कॉमर्स राखि लै छी। तऽ हम कॉमर्स रखलहुँ आओर हमर एम आर एम कॉलेजमे एडमिशन भेल। आओर हमरा याद यऽ एक चीज आओर हम अहाँके कहब कि हम अपन छोटका भाय, जे हम चारि भाय एक बहिन छी, पहिले कहि देलहुँ, हम सबसँ छोट बहिन छी, चारू भाय हमरासँ पैघ छथि। आओर भगवान चारू भाय के दुलरुआ बहिन छी। दुलरुआ बहिन छी। जते भाई भाईजी सबके जिद घरमे पूरा नहि भेलनि हन, ओते जिद हमर पूरा एखन तक भेल हन। आओर हमर भाईजी छथि, जिनकर नाम संजीव कुमार झा छै, एखन ओ इसरोमे साइंटिस्ट छथिन। तऽ हमरा याद यऽ कि हॉस्टल हमर भाइजी लऽ कऽ आबै छलथि यऽ, तऽ ट्रॉली रहै एकटा, तऽ ट्रॉलीमे सामान सब पैक कऽ के जहन घरसँ हम निकललियै, अपन गाँवके हम पहिल लड़की जे हॉस्टल लाइफ स्टार्ट करैके लेल हम घरसँ निकलल छलियै यऽ, मतलब कॉलेजमे आबैके लेल। तऽ जहन हम भाइजी सङ्गे बस पकड़ैके लेल चौकपर एलियै, राजे चौक छै हमर सबके ओतऽ, हम जहन बस पकड़ैके लेल भाइजी सङ्गे आबै छलियै तऽ हम अपन घरसँ 5 घर आगे निकललियै तऽ हमर टोलेके एकटा महिला छलखिन, हमर सबके ओ भौजी लगथिन, तऽ हुनकर एकटा शब्द छलै, एनाहिते याद यऽ, भाइजीके सङ्गे जा रहल छलियै आओर भाइजी ट्रॉली खींच रहल छलखिन, छोटा भाइजी, हमसब छोटा भाइजी कहै छियै। ओहि महिला जे देखलखिन हमरा सबके जाइत भाइजी सङ्गे तऽ हल्ला तऽ ओनाहिते गाँवमे भऽ जाइ छै, फल्लाँके बहिन आब ओ हॉस्टलमे पढ़ै लए जाइ छै, एडमिशन भेलैए। तऽ ओ महिला जे देखलखिन तऽ की कहलखिन, अच्छा दरभंगा जा रहल छियै बहिनके लऽ के, ओ कॉलेजेमे हॉस्टलमे रहथिन? तऽ भाइजी कहलखिन हँ भौजी बुच्चीके एडमिशन भऽ गेलै आब हॉस्टलमे राखै लए जाइ छियै। तहन जे हम कहलियै भौजी गोर लागै छी, तऽ गोर लागि कऽ जे आगे बढ़लियै तऽ ओ कहलखिन जाउ आब तऽ अहाँ घुरि कऽ नहिए आयब, उम्हरेसँ भागि जायब। ई मतलब एकटा सोच बनल रहै जे गामसँ जे बेटी बाहर मतलब निकलथिन एकटा तऽ भागि सोच जेथिन। छलै जे लड़की मतलब घरसँ बाहर अगर चलि गेल अकेला रहैके लेल आ या तऽ गाँवेमे या कनिक अगर एडवांस यऽ सोचसँ, तऽ मतलब ओ लड़की खराब यऽ, ओ लड़की आब या तऽ भागि जेतै या कोनो लड़का सङ्गे चलि जेतै। गाँवके मेन्टलिटी एहन छलैए। ओ शब्द एखन तक हमरा याद यऽ, डिट्टो याद यऽ। इएह पॉइंट रहै कि आब तऽ अहाँ आयब नहि घुरिके, उम्हरेसँ चलि जायब, जाउ। ई शब्द छलैए हुनकर आओर ओहि वक्त हम हुनका ओ जवाब नहि दऽ पेलियै। आओर हमर भाइजी जे छलखिन ने, ओ बहुत शर्मिला, एहन शर्मिला कि एखनो गाँव अबै छथिन तऽ टोल पड़ोसमे किनकोसँ भेँट नहि करै छथिन। साइंटिस्ट आदमी ओ तऽ ओनाहिते मतलब साइलेंटे जोनमे हमेशा रहै छथिन, लेकिन ओ भाइजी हमर हुनका जवाब किछु नहि देलखिन आओर हमरा भाइजी लऽ के आगे बढ़ैत रहि गेलखिन। दोसर लग हुनका जवाब दऽ सकै छलैए, लेकिन हम ओहि समयमे ई ठानि लेने रहियै कि ई जवाब प्रियंका झा नहि, ई वक्त हुनका देतनि। तऽ हम एलहुँ कॉलेज। कॉलेज एलहुँ ने तऽ हॉस्टलमे ने रैगिंग बहुत होइ छै, सीनियर जूनियरवला रैगिंग बहुत होइ छै। तऽ हम जूनियर छलहुँ सबसँ, हमर क्लासमेटो बहुत छलै आओर सीनियरके बीचमे जूनियरके राखल जाइ छै, एक हॉलमे जगह दै छै। जे भी न्यू सीनियरके एडमिशन भेल हुनको आ जे न्यू जूनियर आयल हुनको एके साथ राखल जाइ छै हॉलमे, हॉस्टलमे। तऽ ओहिमे नियम की रहै कि मतलब सीनियरके सामने अहाँ नहि हँसि सकै छी, नहि अहाँ हुनकासँ आइ कॉन्टैक्ट कऽ सकै छी आ नहि अहाँ हुनकर मतलब डिसरिस्पेक्ट कऽ सकै छी। डिसरिस्पेक्ट मतलब ई भेलै कि हुनका देख कऽ ने हँसि सकै छी, नहि हुनका तरफ अहाँ देख सकै छी, नहि एना मूड़ी उठा कऽ आइ कॉन्टैक्ट कऽ सकै छी। आओर दोसर बात, दुपट्टा लगाके हमेशा दुनू तरफ पिन लगाके अहाँके ओहि हॉस्टलमे रहऽ पड़त। आओर जहन 6 बजै छै शाम, ओहिके बाद अहाँ दुपट्टा उतारि लिअ आ जे भी कपड़ा पहिरब तऽ अहाँ रूममे। मतलब एतेक ज्यादा सीनियर जूनियरके रहै। तऽ हमरा सङ्गे बहुत हमर दोस्त महिम लड़की सब छलखिन यऽ, तऽ ओहो सब खूब गाँव घरके डरायल लड़की सब। तऽ हमरा कहै कि देखी ने, ओ सीनियर दीदीके सामने हम ताकि देलियै, हमरा कहैए कि हम तुम्हारी सासू माँ लग रहे हैं क्या, एनाहिते हम तुम्हारी सासू माँ लग रहे हैं क्या जो तुम मेरे तरफ देख के हँस दी हो, हम जोकर दिख रहे हैं क्या। हम कहलियै के कहलकौ? तऽ ओ दीदी कहलथि हन। हम कहलियै अच्छा ठीक छै। तऽ हम ओकरा लऽ के चलि गेलियै सीनियरके पास, जे कहलियै दीदी आप अहाँके तरफ जो ताकिए देलकै तऽ एहि लए अहाँ ओकरा ई गप किया कहि देलियै कि जोकर लग रहे हैं क्या आ हम तुम्हारे सासू माँ लग रहे हैं क्या, ई कोन बात भऽ गेलै? तऽ बादमे पता चलल कि जे सीनियरके मुँहो नहि लगेबाक छै, मतलब अहाँके ओ दू थप्पड़ो खींच देलक तऽ अहाँ किछु नहि कहियौ। एहिठमासँ सवाल पूछैके प्रक्रिया शुरू। पूछैके सवाल स्टार्ट भऽ गेल। ओहिके बाद की भेलै, ठण्डा मौसम रहै, तऽ ठण्डा मौसममे केओ भी नहेतै तऽ पानि जँ खतम भऽ गेलै तऽ तुरन्त चाहतै कि पानि भरी नहाके कम्प्लीट कऽ ली। तऽ ओहि टङ्कीमे पानि भरल जाइ छलै नलसँ। तऽ हमसभ जे जइयै ने कलपर पानि भरैके लेल, तऽ जँ सीनियर अगर पहिलेसँ चापा कलपर यए तऽ अहाँ कतबो देह भीजल यए, अहाँके थरथरा किया नहि रहल छी, लेकिन अहाँ ओकरा नहि कहि सकै छी दीदी थोड़ा साइड दऽ दियौ ने, हम कनि पानि लऽ लै छी। अगर जँ ई कहि देबै तऽ अहाँके बकेट सब ओतहिए फोड़ि फाड़ि देल जायत। मने एहि तरहके रैगिंग होइ छलैए। तऽ मने हमर जे साथी छलखिन ओहो एनाहिते नहा लेलखिन, हुनकर पानि भऽ गेलनि खतम। ओ गेलखिन चापा कलपर पानि लैके लेल। ओ जखने देखलखिन सीनियर कि जूनियर आयल हन कि आओर जानि बुझि कऽ ओ टाइम लगबऽ लगलखिन, मुँह धोअ लगलखिन, हाथ पैर जे ओ नहियो धोइके सेहो सब धोअ तुअ लगलखिन जे किछु बाजऽ। हम कहलिए दीदी इसको ठंडा लग रहा है, दीदी थोड़ा साइड दे दीजिए ना, एक ही बकेट पानी लेना है दीदी। हमरा याद यऽ डिटो कि ओ बकेट लऽ के सीधा फेंक देने रहै। आओर शामके समयमे ने हॉस्टलके अन्दर प्रेयर होइ छलैए, प्रार्थना सभा होइ छलै। ओहिमे नियम छलै कि जे भरि दिन जूनियर गलती करतै ओकरा नोटिस कऽ के शामके समयमे सारे जूनियर आओर सीनियरके बीचमे ओकरा बेज्जत कयल जाइ छलैए। एहि तरहसँ होइ छलै रैगिंग। तऽ ओहि लड़कीके या हमरा, हम तऽ खूब मने थेत्थर भऽ गेल रहौँ हम, किएकि जाहिर सी बात छै, रोक टोक एगो हमहीँ कऽ दियै सब चीजमे। तऽ कहै कि ई दादी है, ये सबकी दादी है, यहाँ पे सबको आएगी टोक देने के लिए, ये लड़की पे कार्रवाई करो, ये बहुत बोलती है। तऽ जहन बहुत ज़्यादा हुअ लगलै, हम कहलियै हॉस्टल ही में नहीं रहेंगे, लेकिन तुम्हारे नीचे भी नहीं रहेंगे। सम्मान होता है, इज्जत होता है, जो सीनियर का नमस्कार प्रणाम होना चाहिए, आप कह के बात होना चाहिए कि आब हम दुपट्टा नहि ओढ़ने छी तो ओला तू टोकमे हमरा, हम थरथरा रहल छी ठण्डामे, तू हमरा पानि नहि लेबऽ देमे। ई कोन भेलै रैगिंग? ई रैगिंग रैगिंग नहि छै, तू ई मने प्रताड़ित केनाइ भेलै। सही बात छै। ओहिके बादसँ हमर आवाज ओतऽसँ स्टार्ट भऽ गेलै। आओर ओतनी नहि, तैयो हम कतहु बाहर नहि गेलियै। पहिले कहलहुँ कि राजनीतिके रहो नहि बुझल रहै, हम बहुत मतलब गाँवेके लड़की टाइपमे छलियै रऽ। जहन हमर ग्रेजुएशन कम्प्लीट होइवला रहै आओर 15-18 हमर ग्रेजुएशनके सेशन रहै, तऽ 2018मे हमर लास्ट ईयर रहै। तऽ थर्ड ईयरके जहन फॉर्म भराइ छलै तऽ कॉलेजमे गेलहुँ फॉर्म भरैके लेल। तऽ काउण्टरपर की केलकै, सभ विद्यार्थीसँ पैसा लऽ लै छलै, एगो चिलकुट फाड़िके नीचाँसँ दऽ दै छलै कि जाइए आप एडमिट कार्डके समयमे आइएगा और एडमिट कार्ड ले लीजिएगा। तऽ हमहूँ सब गेलियै फॉर्म भरैके लेल। तऽ फॉर्म भरैके पैसा आओर जे एक्स्ट्रा जे लै छै ओकर सबके तऽ बुझिते छियै, ओ दऽ के आओर चिलकिट लऽ के घर एलियै। तऽ हम रहियै कॉमर्ससँ, एकाउंट हमर ऑनर्स रहए, आओर साइंसवलाके प्रैक्टिकल स्टार्ट भऽ गेल रहै आओर एडमिट कार्ड आबि गेल रहै कॉलेजमे। तऽ कहलियै जा एडमिट कार्ड आबिए गेलै, जाके लऽ लेबै। एडमिट कार्ड लै लए जहन हम कॉलेज गेलहुँ तहन हमरा पता चलल कि हमर तऽ फॉर्मे नहि भरायल छै, हमर फॉर्मे नहि भरायल छै। आब हम परीक्षामे नहि बैस सकै छी, एतऽ प्रैक्टिकल स्टार्ट छै साइंसवलाके आओर आइ 25 तारीख छै, 5 या 4 तारीखसँ हमर सबके सेंटर सी एम 8 पड़ल रहै एग्जाम होइते। आ 25 तारीखसँ 4 तारीख तकके कतेक दिन भऽ गेल, समय जोड़ि लियौ। आब ओतऽसँ हमर ई संघर्ष स्टार्ट भऽ गेल। जहन हमरा पता चलल कि हमर फॉर्म नहि भरायल यऽ, तहन हम सवाल केलियै काउण्टर पे कि हमर फॉर्म किया नहि भरायल? हम तऽ पैसा पेमेंट कऽ देने छी, हमरा अहाँ सबूतके तौर पे चिलकुट देने छी, तऽ हमर एडमिट कार्ड किया नहि आयल? तऽ कोइ बात नहि, एक बेर अहाँ प्रिंसिपलसँ बात कऽ लीजियौ। तऽ कॉलेजके प्रधानाचार्य छलखिन विद्यानन्द बाबू, विद्यानन्द चौधरी शायद कहाबै छथिन या झा, से विद्यानन्द झा छथिन। तऽ ओ एम आर एम कॉलेजके प्रिंसिपल छलखिन। तऽ हुनका लग हम गेलहुँ कि सर, एना एना बात छै, से फॉर्म नहि, हम क्या करेंगे, नहीं भराया तो हम क्या करेंगे? मने कि डरि दबकारि देबै, दोबारा आयत नहि। आयत नहि। तहन फेर हम एतऽ छात्र नेता सब छलखिन हन, गगन छथिन, एक लोजप्पाके जिला अध्यक्ष छथिन, ओ गगन जी छथिन, आओर एकटा छथिन मनीष राज, मनीष सिंह। ओ हुनका सबके माध्यमसँ हमसब गेलहुँ यूनिवर्सिटी, कंट्रोलरसँ मिललहुँ, वी सी सँ मिललहुँ, रजिस्ट्रारसँ मिललहुँ। आ एनाहिते डरे डरैत हम जाइए सब लग, हे हमको थोड़ा मतलब फॉर्म नहि भरेलैए सर, मदद करू। सब लग गेलहुँ, सबके हाथ खड़ा कऽ देलकै, भाय प्रैक्टिकल स्टार्ट भऽ गेलै हन, आब केना एकर एडमिट कार्ड एतै? भइए नहि सकै छै। आओर हमरा बादमे पता चलल, हमही नहि, हमरा सन सन 40 गो बच्चा एग्जाम दैसँ वञ्चित भऽ रहल छै। आवेदन सबके आबि गेल छै आओर बच्चा तऽ बुझलकै आब हमरा नहि हैत, तऽ ओसब सरेंडर कऽ गेलै। सरेंडर कऽ गेलै। आओर हम दरभंगेमे रहै छलहुँ हन। ओहिके बादसँ की भेलै, तऽ जहन 10 बजेमे लोक एंट्री करै छलै, स्टाफ अबै, अधिकारी अबै यूनिवर्सिटीमे, तऽ 10 बजेमे हमहूँ पहुँचियै आओर ब्रेंच लागल रहै छलै बाहरमे, ब्रेंचपर जा कऽ बैस जइयै। आ ब्रेंचपर जहन बैसियै तऽ नहि होइ छै, ई तऽ रोज अबिते छै, एगो मजाकके पात्र बनि जेनाइ। तऽ यूनिवर्सिटीमे जते भी कर्मचारी आ क्लर्क छलैए, ओकरा प्रति मतलब ओ हमरा प्रति मने सोचै कि ए बेरोजगारी छै, 10 बजे अबै छै आ ताला लॉक होइके समय तक बैसल रहै छै, आ जहन ताला लॉक होइ छै तहन ई जाइ छै फेर घरपर। तऽ एगो एक एगो हँसीके पात्र बनि गेल रहियै हम। अरे ई तऽ फेर देखियौ, फेर आबि गेलै, आबि गेलै, देखियौ बैस गेल, बैस गेल, फेर एलैए उएह मामलामे, एकरा किछु नहि होइवला छै। तऽ जहन शुक्रवार भेलै, कंटिन्यू एक सप्ताह सफर केलहुँ, शुक्र दिन की भेलै, तऽ एनाहिते भेलै, हम गेलहुँ कॉलेज। जहन बुझलियै आब शुक्र दिन भऽ गेल, आब हमरा सोमसँ सोमसँ एग्जाम होइवला यऽ, तऽ हारि मानि लेलहुँ हमहूँ। कहलियै एतेक दिन गेलहुँ, हमरा फॉर्म नहि भरायल, आब हमर की हैत नहि हैत, छोड़ हटा, आब हम नहि जायब। नहि जायब। तऽ एकटा हमर सर छथिन, हिनकर नाम छनि Jitendra Kumar, J N T commerce class अछि। ओ एहि सफरमे हमर साथ छलथि हन कंटिन्यू, अपन क्लास बन्द कऽ कऽ हमरा लऽ लऽ के यूनिवर्सिटी आओर कॉलेजके चक्कर काटै छलथि हन। तऽ सर कहै छथिन कि प्रियंका आज तुम नहीं आई? हम कहलिए कि सर सब हंसता रहता है देख के, हमको अच्छा नहीं लगता है, तो अब हम नहीं आएंगे, छोड़ दीजिए हमको। अब क्या, अब शनिवार हुआ, सोम दिन से स्टार्ट है एग्ज़ाम, जब इतना दिन मेहनत की, एक दिन आ जाओ ना, कोशिश कर लो लास्ट बार। हम कहलिए सर हिम्मत नहीं हो रहा है, थक गई हूँ मैं, आओ तुम एक बार। कहलिए ठीक है सर, आज यूनिवर्सिटी नहीं कॉलेजे चलिए सर। हम कॉलेज गेलहुँ आ भोला झा छथिन ओतऽ कॉलेजमे प्रोफेसर छथिन, ओहि सर लग गेलहुँ। ओ सर लग गेलहुँ ने, ओतऽ गेलहुँ तऽ सर भेट भेल। अरे तुम यहाँ क्या कर रही हो? हम कहलिए सर तुम्हारा काम नहीं हुआ अभी तक? कहले नहीं सर नहीं हुआ। हम क्या करें सर? तुम एक काम करो, तुम डिपार्टमेंट जाओ, वहाँ पे भाईवा चल रहा है। आ पूरे जिला का जितना भी जिला है और जो भी मिथिला यूनिवर्सिटी में आता, सभी जिला में जो कॉलेज, सभी के प्रधानाचार्य वहाँ पे आए हुए हैं, तुम जाओ और ये भी सर वहीं पे मिलेंगे, तुम वहीं पे उनसे बात कर लेना, जल्दी जाओ। हमहूँ हयाल फुयाल पहुँच गेलहुँ डिपार्टमेंट, जतऽ सरके गाड़ी लागल रहै। हम पता केलहुँ सरके गाड़ी कहाँ छनि। ओहि गाड़ी लग जाके ठाढ़ भऽ गेलहुँ जे सर निकलथिन तऽ गाड़िएमे चढ़थिन। निकलथिन। आ सब हाथ पैर मारि लेने रहियै, रजिस्ट्रार, वी सी, कंट्रोलर, कोइ घुसैए नहि दै। कंट्रोलरके ऑफिसमे जाइसँ पहिले अहाँ 2 बजेके बाद मिल सकै छै, 2 बजेसँ पहिले नहि, ताला लागल रहै छै गेटमे। तहन फेर प्रिंसिपल द्वारे सर लग ठाढ़ भेलहुँ। गाड़ी लग जाकऽ सर जहन बाहर निकललखिन, कहै छै तुम यहाँ क्या कर रही हो? कहलियै सर मेरा क्या होगा सर, मेरा एक साल बर्बाद हो जाएगा सर। आओर घरमे ककरो ई बात बतेने नहि। भाई, भाइजी सब तऽ इन्तजार कऽ रहल छथिन ने कि एकर ग्रेजुएशन कम्प्लीट हेतै आओर हम एकरा दिल्ली शिफ्ट करबै, दिल्लीमे ई या पटनामे शिफ्ट करबै, सरकारी नौकरीके तैयारी करतै ई लड़की। भाइजी सबके से मन रहै कि चलू मने कोनो सरकारी जॉब लगतै तकर तैयारी करतै ई। भाइजी सबके बुझलो नहि कि हमर फॉर्म नहि भरायल यऽ। हम तकर डरसँ तऽ आओर डरायल, बाप रे, भाइजीके की जवाब देबनि जे भाइजी कहतै एकर तऽ ग्रेजुएशन कम्प्लीट होइवला हेतै, आब हुनको जवाब दैके यऽ, गाँवोके लोक की कहतै? मने पता तऽ सबके चलि जाइ छै। सेहो धक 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 कलेजा करए, आब की हैत? कहलियै सर मेरा क्या होगा सर, प्लीज सर, मैं भैया लोग को नहीं बताई हूँ कि मेरा फॉर्म नहीं भराया, भैया लोग तो इस इंतजार में है कि मैं एग्जाम देने के लिए अब बैठूंगी, सर प्लीज, सर प्लीज कुछ कीजिए सर। ओ कहलखिन यहाँ पे नाटक मत करो, तुम यहाँ से हटो। हटा के और गेट बंद कऽ लेलखिन। गाड़ीमे बैस गेल। बैस गेलखिन आओर गाड़ी चालू कऽ देलखिन। ओ जखने गाड़ी चालू केलखिन, पता नहि हमरा अन्दर कतऽसँ ओ एनर्जी आबि गेल कि हम दुनू घुटनाके बल ओतहिए गिर पड़लियै आओर जते भी ताकत रहै, ओहि ताकतसँ एकदम चिल्ला लगलियै आओर कहलियै कि जब मेरा एक साल बर्बाद हो सकता है तो फिर आपका भी एक साल की सैलरी मुझे मिलनी चाहिए। ई तऽ डिपार्टमेंट के गलती रहे। ई कॉलेज की लापरवाही की गलती का कारण सजा हम क्यों भोगे? सही बात। सजा विद्यार्थी क्यों भोगेगा? आपकी गलती है, आपकी प्रशासनिक गलती है, आपके क्लर्क की गलती है और सफर विद्यार्थी क्यों करे इसमें? एतेक हमरा अन्दर मतलब ओ क्षमता आबि गेल कि ओतऽ हम नीचाँमे गिर पड़लियै तऽ प्रेसवला एलै, दू चारि गो समाचार पत्र छलै, समाचार के चैनलवला सब छलखिन हँ, ओ सब एलखिन। क्या हुआ? हम कहलियै सर, ऐसा ऐसा मामला है। एक काम कीजिए, आप जाइए यूनिवर्सिटी और कंट्रोलर सर से मिलिए, हम आपके साथ खड़े हैं और आज जितनी शक्ति होगा लगा दीजिएगा। कहलियै ठीक है। पूरा हिम्मत आबि गेल। हिम्मत मिल गेल। जहन हम यूनिवर्सिटी पहुँचलहुँ तऽ पीछा देखै छी तऽ कतहु कोनो मीडियावला नहि, जे हमरा हिम्मत दऽ कऽ भेजलक से कतहु देखाइए नहि दऽ रहल यऽ हमरा। कहलियै कि नहीं, लड़ाई तो मेरी है, आज हमको लड़ना पड़ेगा। बहुत बहुत मतलब एते दिन हम सफर केबे केलहुँ। शान्त एक लड़कीके जे होइ छै पहचान, अनुशासन, सब एतऽ देखेलहुँ, लेकिन आइ हमरा आब किछु ने किछु अपन रूपमे आब आबैके समय आबि गेलैए। हम गेलहुँ ग्रिलके पास तऽ ग्रिलमे ताला लॉक रहै, 2 बजेके बाद खुजतै, कियाकि कंट्रोलरसँ 2 बजेके बाद मिलैके ओतऽ आदेश होइ छै यूनिवर्सिटीमे। तऽ गार्ड कहैए कि आपको नहीं पता है 2 बजे के बाद साहब मिलते हैं। हम कहलियै ग्रिल खोलते हो या मैं तोड़ दूँ ताला। इतना दिन हम रूल ही फॉलो करते आए हैं, आज सुनेंगे नहीं तोड़ेंगे। कहै छै लड़की पागल हो गई है, पागल हो गई है, खोलो ताला। अपने समय गार्ड बात केलकै, तुरंत ताला खोललकै। ओ ताला खोललकै, हम ग्रिल गन्ना शर्ट के लिए घुसलियै आओर कंट्रोलर सरके चैम्बर गेलियै। जाहि चैम्बरमे हम घुस नहि पाबै छलियै, डराइ छलियै, ओहि चैम्बरमे गेलियै आओर कुलानंद यादव सर छलखिन ओहि टाइममे कंट्रोलर। एन्ना के मरलियै टेबल पे हाथ आ कहलियै यहाँ पे बैठे हो तो विद्यार्थी के लिए, छात्र के लिए, छात्र नहि तऽ तू कतऽ से एहिठुमा। सही बात। यूनिवर्सिटी में आई वी सी छथि, रजिस्ट्रार छथि, या डी एस डब्ल्यू छथि, या कंट्रोलर छथि, तो छात्र के द्वारे जब विद्यार्थी ने तो स्कूल कॉलेज छात्र के अहाँ समस्या के समाधान करे के लिए यूनिवर्सिटी में अहाँके आनल गेल हन, बैसल छियै। तऽ इएह कहलियै कि जहन छात्र नहि तऽ अहाँ कतऽ से? आइ हमर समस्याके जब तक समाधान नहि हैत एतऽसँ हम उठब नहि। आओर हमरा कॉलर पकड़ैत पकड़ैत हम बचि गेल रहियै, हमर सर हमरा पीठपर खड़ा छलखिन। तखने यूनिवर्सिटीके जे वी सी छलखिन ओ पटनामे राज्यपाल सरके साथ मीटिंगमे बैसल छलखिन। तहने किछु देरके बाद पूरा मीडियो पहुँच गेलथि आओर ओहिके बाद कंट्रोलर सरके निकललखिन बाहर, कहलकै रुकिए 2 मिनट। वी सी से वी सी को फोन केलखिन, अरे वह लड़की सर, वही लड़की है जो लड़की इतना तमाशा करके रख दी है सर, पूरा मीडिया उडिया आ गया है सर, लड़की तमाशा कर दी है, बोल रही है अगर नहीं होगा तो हम कुछ से कुछ कर देंगे यहाँ पे। कहलकै जल्दी से आवेदन पे साइन करो और ऑफलाइन एडमिट कार्ड इशू करवाओ। तुरंत जे वी सी, जे कंट्रोलर, जे रजिस्ट्रार, जे लड़कीके एंट्री तक नहि दै ऑफिसमे, ओ लड़कीके तुरन्त फॉर्म भरेलै आओर हमरा एडमिट कार्ड इशू भेलै। आओर हम जहन एग्जाम दै लए गेलियै, पूरा प्रिंट मीडियाके धन्यवाद रहनि जे एहिमे सब सपोर्ट केलथि, डिजिटल मीडिया सपोर्ट केलथि। आओर ओहि दिन हम परीक्षामे बैसलहुँ आओर ओहिके बादेसँ हमर एहि लाइनमे सरकारी नौकरी गेलै तेल लै लए। हमर सोच एकटा आबि गेलै एहि रूपमे कि आइ जँ हमहूँ घरमे बैस जैतियै तऽ शायद आइ हमहूँ एग्जाम नहि दऽ पैतियै, जेना ओ 20 गो बच्चा पाँव पीछा कऽ लेने रहै। आओर परिणाम ई भेलै कि एकटाके सफलता, एकटाके मेहनत, ओहो 40 बच्चो जे वञ्चित भऽ रहल छलै एग्जाम दैसँ, ओकरो मिल गेलै परमिशन आओर ओहो सब एग्जाममे बैस गेलै। वएह दिनसँ हम सवाल आओर लोकके साथ खड़ा भेनाइ शुरुआत कऽ देलियै। ओतऽके बाद महिला विकास मंचसँ अहाँ जुड़लियै आओर मानि लिअ महिला सबके जे छै से सेवा कहियै, मदद कहियै, करै छलियै यऽ। फेर मानि लिअ छात्र जीवनमे पटनामे जे आन्दोलन भेल छलै विद्यार्थी सबके, तहूमे अहाँ गेल छलियै, जतऽ लाठी तक अहाँके जे छै से मानि लिअ खाय पड़ल छल हन। बहुत ई कठोर शब्द भेलै, एकटा महिलाके लाठी लगनाइ बहुत बड़का बात भऽ गेलै। एक तऽ ओ महिला मानि लिअ समाजके एतेक ताना बाना सुनैत आगू तक आयल छलथि यऽ, आ तक तिनका फेर ओहिमे जाइके, तऽ ई ओहिके पाछू की उद्देश्य छलै जे आखिर हम मानि लिअ पटना जेबै, ओहि आन्दोलनमे जेबै, ओहिके पाछू की उद्देश्य छलै? कंटिन्यू सोशल मीडिया पर अहाँ सब देख रहल हेबै कि छात्रके मुद्दा होइ या समाजके मुद्दा होइ या घरेलू हिंसाके मुद्दा होइ या रेपके मुद्दा होइ, हर चीजपर हम आवाज हमेशासँ उठबैत एलहुँ यऽ। आवाज नहि, ओकर परिणाम तक पहुँचाबैके कोशिश हमेशासँ हमरा रहैए। अहाँ सबके कृपासँ, साथसँ, प्यारसँ, आशीर्वादसँ एखन तक हम 4 सँ 5 रेप विक्टिमके, जे रेपिस्टर छथि, ओकरा हम आजीवन कारावास तक करबेलहुँ हन आओर रेप परिवारके मुआवजा तक हम मुहैया करबेलियनि हन। एक माध्यम बनलियै हम अहाँ सबके साथसँ। एनाहिते जहन BPSC के आन्दोलन शुरू भेलै पटना गर्दनी बागमे, तऽ कंटिन्यू लोकसभ हमरा मैसेंजरपर मैसेज करै, इंस्टाग्रामपर मैसेज करऽ लगलखिन कि प्रियंका झा जी जो हर एक के लिए आवाज़ उठाती हैं, जो छात्र के हित की बात करती हैं, आज वो प्रियंका झा सोशल एक्टिविस्ट है कहाँ? गर्दनी बाग में छात्र के लिए इतना बड़ा आंदोलन हो रहा है, आंदोलन नहीं सत्याग्रह रहे, एक सत्याग्रह चल रही है, बीपीएससी के अभ्यर्थी मांग कर रहे हैं, उसके लिए प्रियंका झा आवाज़ क्यों नहीं उठा रही है? कहीं सरकार से तो नहीं डर रही है, कहीं सत्ता वालों से तो नहीं डर रही है? जहन काफ़ी मैसेज आबऽ लागल तऽ कियाकि एक छात्रके मामला रहै, ओहिमे कोइ पोलिटिकल पार्टी या कोइ बैनर नहि छलैए, तऽ हमरा लागल जहन BPSC अभ्यर्थी ओहि चीजके लेल खुद कैपेबल छथिन, अपन लड़ाइ लड़ि रहल छथिन, तऽ फेर हमरा सबके इंटरफेयर नहि करबाक चाही जाबे तक ओम्हरसँ कोनो हमरा सबके लेल एहन तरहके मैसेज नहि आबि जाइ छै। लेकिन जहन काफी फोन आओर मैसेज आबऽ लागल तहन हमहूँ सोशल मीडिया पे BPSC अभ्यर्थीके लेल वीडियो डालने हैब, जे हमरा पास वीडियो एखनो अवेलेबल यऽ। ओहिके बाद हम ओहि सत्याग्रहमे जाइसँ पहिले हम एकटा पोस्ट कयने रहियै कि 27 तारीखके हमहूँ ओहि सत्याग्रहमे गर्दनी बाग BPSC आन्दोलनमे पहुँच रहल छी। लेकिन जेना मानि लिअ ओ एकटा सवाल उठलै जे प्रियंका झा एहिके लेल किएक नहि मदद करै छथिन, तऽ ओहि चुनौतीके अहाँ स्वीकार कऽ लेलियै। चुनौतीके एहि रूपमे कियाकि सब देखियौ, कहै छै जते मुँह ओते बात होइ छै, लोकके अहाँ समझा नहि पेबै, अहाँ अपन काम आओर अपन तरीकासँ लोकके समयके अनुकूल ही जवाब दऽ सकै छियै। तऽ लोकके जते मुँह छै ओते बात करैत रहै छै, नहि गेलखिन हन ओहिठुमा, डरा गेलै, एना भेलै ओना भेलै, तेहन कोनो तरहके बात नहि छै। प्रियंका झा नहि आइ तक डरलै यऽ आ डरैके कोनो बाते नहि छै। सामना केनाइ कहै छियै कि हम चुनौतीके स्वीकार हमेशासँ करैत एलियै यऽ आओर चुनौती हमरा बहुत पसन्द अछि। कहलहुँ ने शुरुएसँ चुनौतिये चुनौतीके सामना करैते तऽ एलहुँ। शुरुए दिनसँ जहियासँ लागैए जन्म लेलियै हन ओहि दिनसँ हमरा चुनौतियेके सामना करऽ पड़लै, तऽ आब तऽ काफी जादा स्ट्रॉंग भऽ गेलियै। एकटा मानि लिअ समाजमे या सब आदमीसँ ताना तक सुनने रहियै, लेकिन ओहिठमा जखन लाठी चार्ज भेल रहै मोनमे डर नहि भेल जे मानि लिअ लाठी चार्ज आब भऽ गेलै? नहि नहि, बिल्कुल डर नहि भेल, कियाकि हमरा एतेक पता अछि कि जहन हम एहि लाइनमे एंट्री मारने रहियै तऽ हमरा पता रहए कि बहुत आदमीके बहुत तरहके बातो शब्द निकलिके एतै, कियाकि ई लाइन लड़कीके लेल काफी चुनौतीपूर्ण होइ छै। एक सोशल वर्करके रूपमे या एक राजनीतिक रूपमे लड़कीके रूपमे लोक नहि देखऽ चाहै छै। उएह ठाम अगर अहाँ सरकारी नौकरी लऽ लियौ, कुर्सी मिल गेल, तऽ अहाँ ओ सम्मान योग्य, अरे फल्लाँके बेटी सरकारी नौकरी कऽ रहल छै, लेकिन फल्लाँके बेटी समाजके लेल संघर्ष कऽ रहल छै, समाजके लऽ के साथ चलि रहल छै, ओकर हर परिस्थितिमे साथ दऽ रहल छै, समाजके ई बर्दाश्त नहि होइ छै। अरे ओ लड़की 10 लड़काके बीचमे रहै छै, ओकर चरित्र सही नहि छै, छौड़ा सबके बीचमे उठै छै बैठै छै, तऽ मतलब सोच एहन होइ छै। अगर वएह अहाँ कतबो खराब छी, अहाँ चरित्रहीने किया नहि छी, लेकिन अहाँके सरकारी नौकरी भऽ गेल, सबटा झपा गेल, सबटा खत्म। भाय फल्लाँके बेटीके सरकारी नौकरी छै, लिअ ने अहाँके सम्मान मिलत समाजमे। लेकिन फल्लाँके बेटीके सरकारी नौकरी नहि छै, फल्लाँके बेटी छात्र हितके बात करै छै, फल्लाँके बेटी समाज हितके बात करै छै, फल्लाँके बेटी लोकके लेल जियै छै मरै छै, तऽ ओ खराब छै। ई तऽ सोच perception- छै। ई सोच केना बदलतै? सोच बदलतै हमरा सन सन जहन लड़की, हमरा सन सन जहन बेटी समाजसँ निकलतै, आओर सोच बदलि रहल छै। जरूरी नहि छै कि अहाँ सरकारी नौकरी लऽ लेलियै तखने अहाँके सोच बदलत। पढ़ाइ लिखाइके मतलब छै कि समाजके साथ हर परिस्थिति हर एक कार्यके लऽ के साथ चलबाक चाही। सोचके दिशा केना बदलतै, केना सोचके समाजके सोच बदलतै, इहो जवाबदेही एकटा पढ़ल लिखल आदमीके कन्धापर रहै छै। जहन अहाँ पढ़ै छियै तऽ ओहिमे इहो मेंशन रहै छै कि समाजके सोचोके साथ लऽ कऽ चलऽ पड़ै छै। जतऽ गलत छै ओतऽ ठाढ़ रहियौ, ओकरा समझबियौ ई गलत छै ई सही छै। विरोध हमेशा सहीके लेल होइत रहै छै, विरोधसँ कखनो नहि घबराइ। जाबे तक अहाँके लेल विरोध नहि हैत ताबे तक अहाँके संघर्ष सफल नहि भेल। विरोध हुए तऽ समझियौ कि हम सही रास्ता पर चलि रहल छी। आ जँ अहाँके सब अहाँके बारेमे तारीफे करऽ लागल तऽ बुझियौ कतौ तऽ दिक्कत भऽ रहल छै, कतौ दिक्कत छै। आ जहन विरोध भेनाइ शुरू भऽ गेल तऽ समझियौ नहि, अहाँ सही जा रहल छी। एकटा लाइन छै ने, युद्ध नहीं जिसके जीवन में वह भी बड़े अभागे होंगे, वाह या वाह तो वाह, प्रण को तोड़े होंगे या तो रण से रन से भागे होंगे। तऽ बिल्कुल अहाँके लाइन ई बिल्कुल सही अछि। तऽ सएह छै। तऽ जहन हम गर्दनी बाग पहुँचलहुँ तऽ विपिन सर छथिन, अभी चुनावके तैयारियो कऽ रहल छथि विपिन यादव सर, आओर बहुत ही शिक्षित, होनहार आओर कर्मठ, जुझारू विपिन सर। एहन शिक्षित व्यक्तिके विधानसभामे नहि, हम तऽ हुनका सदनमे देखऽ चाहै छियनि, लेकिन शुरुआत धीरे धीरे होइ छै। तऽ विपिन सर जे एखन चुनौती देलखिन हन, विधानसभामे रणमे कुदलखिन हन, ई रणमे विजय प्राप्त छनि हुनकर, एखने हम शुभकामना दऽ रहल छियनि। आओर विपिन सर सब छलखिन, खान सर आयल छलखिन, एकटा सर छलखिन, हुनकर नाम हम मिस कऽ रहल छी, रहमानसु सर, एक रहमानसु सर छलखिन हन, रोशन सर छलखिन हन, एस के झा सर छलखिन हन। तऽ सब सर ओतऽ एलखिन, ओतऽ हमहूँ छलहुँ यऽ। आओर एकटा एम एल सी छथिन शिक्षक प्रकोष्ठसँ, अभी शिक्षक शायद ओ शिक्षको छलखिन हँ, इस्तीफा देलखिन, ओहिके बाद हुनको एम एल सी बनलथि हन, हुनकर नाम अभी हम मिस कऽ रहल छी, तऽ ओहो आयल छलखिन हँ। बहुत आदमी छलखिन ओहिठुमा। तऽ मीडियावला सब जहन पहुँचलथि तऽ कहलथि कि प्रियंका झा, एकटा बात अहाँसँ करऽ चाहै छी। कहलियै बोलिए। तऽ जब लाठी चार्ज होगा, प्रशासन लाठियाँ बरसाएगी, तो क्या प्रियंका झा भाग जाएगी या वहाँ पे मिलेगी? हम कहलिए जब प्रशासन लाठी चार्ज करेगी तो कोई मिले न मिले, शुरू से लेके लास्ट तक ये बेटी खड़ी मिलेगी। सबसे आगे खड़ी मिलेगी, वो शब्द हमरा याद है। बिल्कुल। सबसे आगे खड़ी मिलेगी। सबसे आगे खड़ी मिलेगी, क्योंकि मैं उस धरती से आती हूँ जो माँ सीता की धरती है, जो मिथिला की नगरी है। ई हमर सौभाग्य अछि जे हमर जन्म माँ सीता जेहन धरती मिथिलामे हमर जन्म भेल, आओर ओहि धरतीके बेटी एते डरायवाली नहि छै। जहन माँ सीता एते संघर्ष कऽ कऽ आगे बढ़लखिन तऽ ओहि मिथिलाके बेटी एते कमजोर भइए नहि सकै छै। ओहि समयमे एकटा आवाज, मतलब सवाल जे छै से सोशल मीडिया पर खूब चलल रहै जे प्रियंका झा समाज सेवी तऽ छथिन हे, लेकिन एहिमे जाकऽ ओ अपन राजनीति पकड़ बना रहलखिन यऽ। देखियौ, एकटा बात हम अहाँके कहि दै छी, एकटा शब्द हमरा बहुत नीक लागल रहए कि हमरा लेल राजनीति जे छै से सेवा छियै, सौदा नहि छियै, आओर हम एकरा एकटा सेवा भावसँ देख रहल छियै। राजनीति एक अलग एक पौदाम छै आओर समाज सेवा एक अलग पौदाम छै। हम शुरूसँ एहि लाइनमे छी। एकटा ई नहि भेलै कि बी पी एस सी आन्दोलनसँ प्रियंका झाके पहचान छै। प्रियंका झाके पहचान गरीब, असहाय, बेबस, लाचार, पंक्तिमे खड़ा, लास्ट पंक्तिमे जे वञ्चित शोषित समाजके लोक खड़ा रहै छथिन, हुनकर आवाज जे हम बनल छियै, जे एखन तक समाजके लेल आवाज उठेने छियै, ओहिसँ हमरा ओ पहचान मिलल अछि। हमरा बी पी एस सी सँ पहचान नहि मिलल अछि। जँ पहचान हमरा बी पी एस सी सँ मिलतै तऽ हमरा एक गर्दनी बाग बहुत समाजसेवी सब बिहारमे छथिन, लोक बजैबतनि, प्रियंके झाके किया बजायल गेलनि? तऽ ओहिसँ पहिलैयो हम बहुत एहन आन्दोलन केने छी, हमर बहुत एहन संघर्ष अछि। ओहिसँ पहिले हम 4 दिन तक अपन ललित नारायण मिथिला यूनिवर्सिटीमे दीक्षांत समारोहमे जे पाग मिलै छै से पाग नहि, एतऽ साफा देबऽ लागल रहै, ओहिके दुआरे हम ओतऽ 4 दिन तक मिथिला स्टूडेंटके साथ भूख हड़तालपर बैसल छी। हमर संघर्ष हमेशा आन्दोलनकारीके रूपमे रहल अछि। हमरा लोक आन्दोलनकारीके रूपमे जानैत अछि। दरभंगासँ लऽ कऽ आ दिल्ली तक हम आन्दोलन केने छी। मिथिला स्टूडेंट यूनियनके द्वारा जे मिथिला राज्यके माँग भेल रहै, ओहो आन्दोलनमे हम सम्पर्क क्रान्ति ट्रेन पटनामे पकड़िके टिकटके टिकट नहि भेटल रहए हमरा। सीट नहि भेल हमरा, कियाकि ओ हमेशा गाड़ी फुले रहै छै। लेकिन आन्दोलनमे हमरा जेबाक रहए, मिथिला राज्यके माँग रहै, ओहिके दुआरे हमरा पटनासँ जेबाक रहए। हम ओहि टाइममे पटनेमे रहौँ, तऽ सम्पर्क क्रान्ति ट्रेनमे हम नीचाँमे पन्नी बिछाके बैसि कऽ गेल छी, जे एखन तक हमरा लग ओ प्रूफ अछि। तऽ पहचान हमरा बी पी एस सी आन्दोलनसँ नहि अछि, पहचान समाजके लेल हमरा अछि, जे गरीब असहाय बेबसके लेल आवाज उठबै छी ओहिके लेल अछि। आओर राजनीति एकटा सेवा भावसँ हम राजनीतिके देखै छियै, सौदाके रूपमे नहि देख रहल छियै। आओर जनताके सिर्फ हम आशीर्वाद चाहै छी, बस आशीर्वाद चाहै छी आओर किछु नहि। कुर्सीके लेल हमरा कोनो लालची नहि अछि। एकटा हमरा मोनमे सवाल, ई हमरा प्रॉपरली हमरा मोनमे सवाल आबि रहल यऽ जे जेना हमसभ विभिन्न नेताजी सब सङ्गे सेहो इंटरव्यू करै छियै, जे पद परमे छथि, विपक्षमे, सबसँ बात करै छी, ओ कहै छथि जे राजनीति एकटा सेवा छै। अहाँ कहलियै दुनू अलग अलग चीज छै। राजनीति सेवा एहि दुआरे हम कहलहुँ नहि छै, कियाकि राजनीतिमे घुसलाके बाद लोक बन्धि जाइ छै प्रोटोकॉलसँ। जेना अहाँ लऽ लिअ कोनो भी पार्टी, बी जे पी छै, जे डी यू छै, आर जे डी छै, कांग्रेस छै, जन सुराज पार्टी छै, तऽ सबके प्रोटोकॉल होइ छै कि आब पार्टी के हटि कऽ अहाँ कोनो भी गतिविधि नहि कऽ सकै छी, पार्टीके अगेंस्ट नहि जा सकै छी। पार्टी अगर पार्टीके शीर्ष नेतृत्व जे बयान दऽ देलकै, वएह बयान, ओ गलती रहै चाहे सही रहै, चुप रहू आ नहि तऽ लेकिन वएह बात पर अडिग रहू। तऽ ई छियै। तऽ पार्टी सेवा, ई जे राजनीति सेवा कहै छै, से राजनीति सेवा नहि छियै। एखने गलत, एखन पार्टीमे गलत नहि भऽ रहल छै? एखन डेली मर्डर भऽ रहल छै पूरा बिहारमे। जाहि तरहसँ हत्या दिन पर दिन बढ़ि गेलैए, कहै छलै लोक एहिसँ पहिले 30 साल पहिले जङ्गल राज छलैए। आँय, एखन हमरा कहू, एखन तऽ महाजङ्गल राज चलि रहल छै। ई महाजङ्गल नहि, ई तऽ अमङ्गल राज चलि रहल छै। तऽ की एखन बी जे पी वला एहि बातपर अहाँके कहत कि सहीमे हत्या बढ़ि गेलैए? नहि कहत। नहि कहत। किएक? किएकि ओकर सरकार छै। कि जे डी यू कहत कि सहीमे बिहारमे क्राइम बढ़ि गेलैए? नहि कहत। किएक? किएकि पार्टीमे छै, ओकर सत्ता छियै, ओ सवाल केना करतै? बदनाम भऽ जेतै। ताहि दुआरे पार्टी सेवा भइए नहि सकै छै। तऽ ई दुनू चीज अलग छियै। समाज सेवा अलग होइ छै आओर राजनीति अलग होइ छै। हर आदमीके मोनमे एकटा सोच रहै छै जे बेटी बेटाके समान भावनासँ देखल जाय, लेकिन समाजमे ई घरके आदमीके ई सोच रहै छै, लेकिन समाजमे ई चीजके ओहि प्रकारसँ नहि देखल जाइ छै। एकटा बात एहिपर हम अहाँके कहब कि हमरा याद यऽ, जहन हम छोट रहियै तऽ जहन अङ्गनामे केओ अबै छथिन तऽ नहि लोक गोर तोर लागै छै, तऽ हमर समाजमे हमर भौजी सब या काकी सब, चाची सब, जे सब अङ्गना अबै छलखिन, हम जे कलकत्तासँ अबियै या कतहुसँ अबियै तऽ माँके भेँट करैके लेल तऽ माँ कहै गोर लगहिन, चाची लगथुन, भौजी लगथुन। तऽ हमरा याद यऽ कि हम जहन गोर लगियनि तऽ आशीर्वादके रूपमे गाँव समाजमे तऽ बेटीके पड़ै छै, भगवान नीक घर बर दिए, तुरन्त कहि दै छै। आ अहाँके उमर कतबो रहए, उमर अहाँके 10 साल किया नहि हुए, उमर अहाँके 15 साल किया नहि रहए, उमर अहाँके 20 साल किया नहि रहए, तऽ अहाँके आशीर्वादके रूपमे ई नहि कहत जे खूब पढ़ू लिखू, भगवान करे अहाँके नीक घर बर हुए, भगवान अहाँके नीक घर बर हुए। तऽ हमरा याद यऽ कि जहन हुनका सबके गोर लगियै तऽ कहै नहि माथा टेकके जे आशीर्वाद दै छलखिन हन, तऽ कहनि कि भगवान अहाँके नीक घर बर दिअ। तऽ हमरा याद यऽ कि हमर माँ तुरन्त हुनका डाँटि दै छलखिन यऽ, कि खबरदार, ई गप अहाँ की कहि देलियै हमर बेटीके जे नीक घर बर दिअ? एहि मुँहसँ ई किया नहि कहै छियै कि भगवान खूब विद्या दिअ, सरस्वती महारानी अहाँके खूब विद्या दिअ, आगे बढ़ी, नौकरी ली, पढ़ि लिख लेतै तऽ खुदे ओकरा मतलब बियाह दान भऽ जेतै। अहाँ ई गप किया कहि देलियै जे नीक घर बर हुए? एखन जनमि कऽ ठाढ़ नहि भेलैए आ नीक घर बर कहि देलियै। हमर माँके ओ शब्द एखन तक याद यऽ। हमरा हिम्मत नहि अछि कि हम माँके सामने कहबै, मम्मी हमर बियाह कहिया, माँ हमर बियाह कहिया करबहीन? मतलब शादीके हमर मम्मीके इहो शादी सवाल हम राखे वाला रही जे बहुत आदमी जखन हम ई सोशल मीडिया पर बहुत दिन पहिने अपना सबके बात भेल छलै पॉडकास्ट के लेल, लेकिन ओहि बीच में किछु समस्या के कारण अहूँ व्यस्त भऽ गेल रही, तकरा बाद हमरा माँ बीमार भऽ गेल छलै तऽ हमहूँ किछु व्यस्त भऽ गेल रही, तऽ ओहि समय में बहुत आदमी हमरा मैसेज केने छलै जे प्रियंका जी के पुछबनि जे ओ विवाह कहिया करथिन। अहाँके गाम में जखन गेल रही अहाँके बारे में जानकारी प्राप्त करैके लेल, तऽ ओहिठमा एगो चाचा जी हमरा कहलथि जे प्रियंकासँ जँ अहाँके भेँट हुए तऽ हुनका कहबनि जे हर बाप दादाके इच्छा रहै छै जे बेटीके घर बसैत देखी, कि हम अपना जीबैत ओ चीज देखबै कि नहि देखबै? आओर किछु जानकारी यऽ कि शादीके बारेमे हम अहाँसँ अब सुनऽ चाहै छी, कियाकि एते डिटेल्स हमरा अपनो नहि पता यऽ शादीके बारेमे। आओरो किछु जानकारी अछि की? नहि, मतलब ई ओहिठमा गेलियै आ एहिमे तऽ ई छै जे लोक कहै छथिन जे बाप रे, प्रियंका से आवाजमे सोशल मीडियासँ हुनकर पहचान छनि आ से बोल्डनेस हुनकर रहै छनि। कोनो घरमे जाइ छथिन कि जतऽ महिला पुरुषके जे छै से मानि लिअ घरेलू झगड़ा घरेलू रहै छै, हिंसा, ओकरा जे छै से सेहो ओ निदान करै छथिन, तऽ ओहिठमा हुनकर जे रूप रहै छनि ने, मानि लिअ एकटा अलग ओ दुर्गा जी वला रूप रहै छनि, तऽ एहि चीजके ओ लऽ कऽ देखै छथिन। तऽ ई चीज सम्भव मतलब कतेक जल्दी भऽ सकै छै? शादीके बाद पहिल बेर छी जे अहाँ चैनलपर कऽ रहल छी। हम हमर लाइफके ई पहिला क्वेश्चन यऽ। शायद बहुत लोकके एहि बातके इन्तजारो हेतनि कि प्रियंका झाके बियाह कहिया हेतनि, लेकिन चलू पर्दा उठा देल जाय ई बातसँ। हमरा एकेटा बात यऽ कि जे सपना लऽ के हम आगे बढ़लहुँ यऽ, हर व्यक्तिके एकटा सपना होइ छै कि अचीवमेन्ट किछु कऽ ली, किछु लाइफ सेट कऽ ली, ओहिके बाद शादी बियाह करी। सबके होइ छै कि हम नौकरी लऽ ली, किनको होइ छनि जे कोनो बिजनेस अच्छा स्टार्टअप कऽ ली ताकि मतलब किछु अपना पयरपर खड़ा भऽ जाइ, ओहिके बाद बियाह करी। तऽ अहाँके हम बता दू कि हमर 3टा भाइजीके बियाह भऽ गेल अछि आओर एकटा भाइजी हमर जे साइंटिस्ट छथि, हुनकर बियाह एखन नहि भेलनि हन। आब हुनकर नम्बर छनि आ ओहिके बाद हमर नम्बर छै। मतलब अहाँ सोचि लेने छी जे भाइजीके बियाहमे मोख छकाइ पहिले लऽ लेबै, तकर बादे अपन बियाह? बिल्कुल, बरातियो तक चलि जेबै। 3टा भाइजीके बरियाती भऽ चुकल छै, तऽ हम चाहै छी आब चौथो भाइजीके बरियाती हम चलि जायब, तहन पाँचमामे सब बरियाती हमरे एहिठुमा आबै, तेकर सोच राखै छी। लेकिन किछु हमर मतलब अपन सपना अछि जे किछु चाहै छी आओर करऽ चाहै छी। ओना तऽ अहाँ सबके कृपासँ बहुत किछु अचीवमेन्ट भेल छै, ओते बड़का अचीवमेन्ट हम नहि केने छी जे हमर सपना अछि। लोक तऽ कहै छथिन कि अहाँके पहचान मिल गेल, अहाँके लोक जानि रहल यऽ, कोनो पहचानके प्रियंका झा मोहताज नहि छथिन। लोकके एहन सोच छै हमरा प्रति, तऽ लोक चाहे लोक बुझै छथिन कि प्रियंका बहुत किछु अचीव कऽ लेलकै यऽ। एकटा आब हमरा मोनमे फेर जिज्ञासा भऽ गेल ने जे देखियौ, नाम आओर पहचान दुनू चीज अहाँके भेल यऽ, तऽ सपना आब की छै? बिल्कुल, सबके सपना होइ छै कि हमर आवाज जे छै से मतलब सदनमे गूँजै आओर एतऽ तक मेहनत केलियै यऽ तऽ कहीं मतलब ने आगू कहीं छै, राजनीतिमे आबैके विचार छै? बिल्कुल, राजनीतिमे सबके अयबाक चाही। राजनीति एक एहन चीज छै जतऽ से अहाँ मतलब राजनीतिके लोक कहै छै राजनीतिमे मत जाना, मने राजनीतिसँ लोकके लोक दूर करऽ चाहै छै, विमुख करऽ चाहै छै, लेकिन हम कहब कि राजनीतिमे लोकके अयबाक चाही। सबके लास्ट टाइम राजनीतिके हेबाक चाही। बड़ा बड़ा I P S I A S अहाँ जाके पुछबनि तऽ हुनको लास्ट टाइम इएह रहै छनि कि हम राजनीतिमे आबी। जँ पढ़ल लिखल लोक राजनीतिसँ दूर रहतै तऽ देशके इएह हाल रहतै। ताधरि लोक राजनीति के कीचड़ कहैत रहतै। कीचड़ कहैत रहतै आओर देश एनाहिते लोकतंत्र नहि राजतंत्रके हाथमे रहतै आओर लोक अपना हिसाबसँ जनताके बेवकूफ बनबैत रहतै आओर जे नेता छै से अपना राज करैत रहतै। तऽ 2025 के विधानसभा मे अहाँ चुनाव लड़बै? नहि नहि, एखन एहन तरहके कोनो बात नहि छै। एहन एखन आगू के प्लान छै? एखन ओहो नहि कहि सकै छी। किछु तऽ रहऽ दियौ सरप्राइज दोसरो मे रहऽ बेर के दियौ। लेल। नहि, हम सोचैत रही हमरा ई पॉडकास्ट के लेल किछु मसाला भऽ जाय। नहि नहि, अहाँके मसाला तऽ मिले गेल। हँ। हमर बियाह के चर्चा छोड़ि देलहुँ। तऽ मतलब राजनीतिमे हर पढ़ल लिखल शिक्षिक शिक्षित व्यक्तिके राजनीतिमे अयबाक चाही। जहन शिक्षित व्यक्ति राजनीतिमे जहन प्रवेश करथिन तखने ओ सरकारसँ सवाल कऽ सकै छथिन, तखने ओ अपन अधिकारके बुझथिन जे हम जनताके लेल की कऽ सकै छियै, की नहि कऽ सकै छियै, की मैनोफेस्टो छै, की हमर अधिकार छै। ई सब तऽ जाके सदनके घिना देने छै। जाहिपर बात करैके ओहिपर बात नहि करै छै, अनर्गल बयानबाजी करै छै। तऽ राजनीतिके ई सब कचरा बना देने छै, जेकि राजनीति बहुत अच्छा चीज छै। अहाँ साउथके राजनीति देखियौ, पढ़ल लिखल लोक जाइ छै राजनीतिमे। दोसर बात, ओतऽ हर 5 सालके बाद नेताके बदलि जाइ छै। सरकार बदलै जे छै। भी विधायक रहत, ओ विधायकके तुरन्त बदलल जाइ छै, चाहे ओ केतबो नीक विधायक किया नहि रहए। ओकरा बुझल छै 5 सालके बाद हमर पत्ता साफ यऽ। साफ अछि। इएह हेबाक चाही। अहाँके बिहारके जे एखन मनोदिशा यऽ, एकटा थाली जे बार बार खाना खाइत रहतै, अघा जाइ छै ने लोक। तऽ जनताके ई बात बुझबाक चाही कि हमरा थालियो चेंज करैके यऽ। विकासके दोसर नाम अहाँके अनुसार बदलाव हेबाक चाही? बदलाव हेबाक चाही। अखन वर्तमान स्थिति अहाँ देख लियौ, सिमरिया अपन सबके जे गंगा जी छथि, सिमरियाके ओहि पार मगधमे विकासे विकासके गंगा बहि रहल छै, आओर सिमरियाके एहि पार अपन मिथिलामे अहाँके देख लियौ की स्थिति बनल अछि। ई सेम बात हम सत्ताधारीसँ सेहो पूछने छलियनि, एकटा इंटरव्यू लैत रही एहिना, तऽ हुनकासँ पुछलियनि जे मगधके तरफ जे छै से अधिक विकास भेलैए, अपना मिथिलाके तरफ नहि भेलैए। तऽ ओ हमरा कहलथि जे किम्हरो जे हम शुरू करबै तऽ एक तरफसँ शुरू करबै। हुनका कहियौन ई बातके अपना पास रखैके लेल, कियाकि ई टोपी जनताके नहि पहिरबथुन। जनता सवाल नहि कऽ पेतै, लेकिन हम अहाँ हुनकासँ टकराइके क्षमता राखै छियै। अहाँ सिमरियाके ओहि पार मगधके विकास कऽ रहल छियै आओर हमर मिथिला क्षेत्रके विकाससँ वञ्चित कऽ रहल छियै। आओर जबकि सबसँ ज्यादा मिथिलासँ एतऽसँ विधायक आओर सांसद जीत कऽ जाइ छथिन, तहन सब सरकार बनाबै छथि। एतऽ जे बड़का बड़का नेता धुरन्धर सब एतऽ अपन सबके मुख्यमंत्री जी तऽ मिथिला मेलाके बात कहत कि मिथिलाके विकासके बिना बिहारके विकास सम्भव नहि छै, आओर बिहारके विकासके बिना देशके विकास सम्भव नहि छै। तऽ मिथिलाके विकास किया नहि पहिले एके तरफसँ जँ शुरू करैके यऽ तऽ पहिले मिथिलेसँ शुरू कऽ लेतियै। आँय, नीतीश जी कहने छलखिन यऽ, सरकारी इसकुलपर हुनकर कार्यक्रम भेल रहनि, ताहिमे कहने छलखिन कि आब इंजनसँ धुआँ फेकनाइ शुरू भऽ जायत, हमरा सरकार बनाउ, हमरा जिताउ, तऽ ई जे बन्द छै मिल सब, ओहिसँ धुआँ फेकनाइ शुरू भऽ जेतै। हम पूछऽ चाहै छियनि, एखन तऽ महागठबंधनके सरकार तऽ नहि छै, एन डी ए के सरकार छै, तऽ एन डी ए के सरकारसँ तऽ सवाल कऽ सकै छियै कि इंजनके धुआँ कहिया फेकतै यौ, मिथिलाके विकास कहिया हेतै? आइ अहाँ सकरी चीनी मिलमे 1500, 1600, 2-2 हजार व्यक्ति काज करै छलखिन, जे आइ पूरा वञ्चित भऽ गेलखिन हन। पलायन सबसँ बड़का मुद्दा छै बिहारके, मिथिलाके खास करके पलायन सबसँ बड़ा मुद्दा छै। 10-10 हजार, 15-15 हजारके लेल नौकरी करैके लेल सूरत लोक जाइ छै, लोक पंजाब जाइ छै, आ ओतऽ कुटाइ छै, ओकरा मारल जाइ छै, आ मारि मारिके तहन ओ बिहार भगायल जाइ छै। दोसर बात, एखन छठि पूजा आयत, एखन दुर्गा पूजा अबैवला यऽ, बोरामे अल्लू आ परोड़के जेना कसैत हेबै, तहिना ट्रेनमे आदमी सबके कसि कसि कऽ आ ट्रेनके विदा करै छै, तहन एतऽ अबै छै मजदूर सब। बहुत गम्भीर स्थिति। बहुत गम्भीर स्थिति छै। तऽ वोट के करैया? जनता मिथिला के ना। वएह ओ ट्रेन में बोरा जकाँ, परवल जकाँ कसल व्यक्ति। कसल व्यक्ति अहाँके वोट करैया, आओर ओहि व्यक्ति के साथ अहाँ एहि तरह के व्यवहार करै छियै, तऽ जनतो के एहि बात के सोचऽ पड़तनि ने कि हम कतऽ छी। हमरा तऽ हम की कहलहुँ, एक थाली के खाना खाइत रहबै तऽ इएह दशा हैत ने। थाली चेंज करियौ, थाली चेंज करियौ, स्वाद बदलाव अलग जरूर एतै। स्वाद अलग एतै। जरूर एतै, हँ। अहाँ जे सेवामे जाइ, सेवा करै छी, मानि लिअ विभिन्न जगह जाकऽ हुनका सबके मदद करै छी, हमसब एखन देखलहुँ हँ, एखन एहि जगहपर मे अयलाके बाद जे एकटा पेशेंट भर्ती छथि, इमरजेंसीमे छथि, आ ओ 30 मिनट हमरा बुझाइए जे अहाँ दुनू गोटा एतेक बेचैन रहियै, एतेक बेसी बेचैन रहियै। हमहूँ ई बात एकटा आओर व्यक्तिके पुछने रहियै जे सेवासँ एकटा होइ छै जे आइ सेवा करै छी तऽ काल्हि हमरा जे छै से मानि लिअ ओहिसँ फायदा चाही। जे जे केओ नेता बनऽ चाहै छथि तऽ हुनका ई आशा रहै छनि जे हँ, हमरा काल्हिके डेटमे वोट भेटत, मानि लिअ एकटा रहै छै जे पहचान भेटत। ठीक छै, ई सभटा चीज अलग। एहिके लऽ कऽ, सेवाके लऽ कऽ एकटा मोनमे, मोनके प्रति जे सोच होइ छै, ओ की अहाँ रखने छी? देखियौ, सेवा हमर धर्म अछि, आओर धर्मके लोक नहि ने छोड़ि सकै छै। धर्मके रास्तापर चलै छै, तऽ धर्म हम सेवाके बुझै छियै जे हम लोकके मदद करै छी। आओर जेना एखन अहाँ कहलहुँ हन, मनीष कश्यप जीके सुबह सुबह फोन आयल छलनि हन जे सूरतमे जे व्यक्तिके एखन हम मदद केलियनि, ओ सूरतमे ट्रक ड्राइवर छथिन, आओर हुनकर ई साला छथिन, जिनकर नाम अइ, जिनकर नाम छनि मनोज यादव, जे एखन डी एम सी एच मे भर्ती छथिन। ओहो ट्रक ड्राइवर छथिन सूरतमे, आओर ओ रहनिहार शायद झंझारपुर या ओम्हरके छथिन। आब कहू, हमरा हुनकासँ कोन फायदा लेबाक यऽ? जँ हम चुनावे लड़बै तऽ अपन विधानसभा दरभंगे जिलाके कोनो विधानसभा, लेकिन हम मदद लागैए पूरे बिहारमे कोनो एहन जिला नहि छै जे हमरासँ वञ्चित अछि। हर जगह लोकके पास जाके जहाँ तक होइ छै समस्याके समाधान करैके कोशिश हमेशा करैत रहै छी। तऽ शुरूसँ हमरा अन्दर ई यऽ कि नहि, सेवा हमरा करैके अछि, परिणाम चाहे जे भी होइ। परिणाम चाहे जे भी होइ, सेवा हेबाक चाही। हेबाक चाही। एकटा महिलाके लेल सबसँ बड़का दिक्कत सामने आबै छै जखन ओ घरसँ निकलै छथिन, गाम गाम घुमै छथिन, हुनकासँ बातचीत करै छथिन। आब किछु कम देखल गेलैए एहि चीजके लऽ कऽ जे लोक हुनका परमे अलग अलग टिप्पणी करै छथिन, अलग अलग कहै छथिन। अहाँ एकटा एहि चीजके लेल नीक उदाहरण छी, जेना अहाँ अपने जे छै से शुरुआतसँ तानाके सहैत एलियै, तकरा बाद खुद आवाज उठेलियै, जाहिके कारणसँ आइ कतेक लड़की अहाँके अपन आदर्श मानै छथि। ई अहाँके बड़प्पन अछि। ई लड़किए टाके लेल कि लड़कोके लेल किछु छै? ई तऽ अहाँ कहबै ने। शायद हम पता नहि किया, लेकिन हमरा तऽ एखन तक पता कि 3 टा के हम एखन तक जेलसँ निकालि चुकलियै। जे गलत केसमे अन्दर चलि गेल छलैए, ओकरा हम जेलसँ निकलबेलियै लड़काके। आओर हमरा ज्यादा जे दोस्ती महिम रहैए से लड़केके साथ रहैए। मतलब पता नहि किया अटैचमेंट हमरा बहुत ज्यादा लड़का, हमरा ग्रुप लड़का ज्यादा रहैए, किएकि एक लगाव होइ छै आओर लगाव हमरा लड़कासँ ज्यादा रहैए रे। एखनो हमर देखबै तऽ मतलब जतऽ भी गेलहुँ तऽ लड़का ज्यादा हमरा साथ दै छथि, मदति करै छथि। तऽ हमरा जे एहि लाइनमे मदति करैवला छथि से महिलासँ ज्यादा पुरुषे छथि, लड़के सब छथि जे मदति करै छै। दीदी, कतहु भी गेलहुँ तऽ लोक आयल, सपोर्ट केलथि, मदति केलथि। देखियौ, अकेला लोक केओ किछु नहि कऽ पबै छै। केकरो ने केकरो सपोर्टके माध्यमेसँ आइ तक आगे बढ़ैत आगू एलैए। बढ़ै छै से ठीक। तऽ हमर एहि सफरमे अहम योगदान जे कहबै से हम पुरुष वर्गके दै छियनि। लोक कहै छै ने कि हर कामयाब पुरुषके पीछे एकटा मर्द, औरतके हाथ। महिलाके एकटा महिलाके हाथ होइ छै। तऽ एक हमहूँ कहब कि हमरा जे एतऽ तक पहुँचाबैमे जे योगदान छनि, एहिके पीछे पुरुषके हाथ छनि। एकटा महिलोके आगू बढ़ाबैमे पुरुषके हाथ। पुरुषके हाथ छै। तऽ समाजके जे सोच छै ने ई मतलब एक पुरुष प्रधान वाला सोच या एकटा कि नहि, महिला एगो पुरुष नहि, एहन किछु नहि छै। अहाँके दुनू समाजमे देखबै कि गाड़ी जहन रोडपर चलै छै तऽ दुनूके बैलेंस बनाके चलै छै। एक तरफ चक्का भऽ जेतै तऽ गाड़ी नहि चलि पेतै, पलटि जेतै गाड़ी। तऽ दुनू तरफ बैलेंस बनै छै तहन ने गाड़ी चलै छै रोडपर। तऽ तहिना समाजके शिक्षित करैके लेल, समाजके आगे लऽ जाइके लेल अहाँके दुनू पहियाके जरूरत छै, महिलोके आओर पुरुषोके। ई दुनूके साथ चलैके जरूरत छै, तखने एक अहाँ अच्छा समाजके परिकल्पना कऽ सकै छियै। एकटा एकटा डिजिटल चैनल चलै छै, हमर सबके मित्रे छथि जी, ओ कहलथि जे प्रियंका दीदीसँ जँ अहाँ पॉडकास्ट करब तऽ हुनकासँ पुछबनि जे ओ महिलाके प्रधानता एहि सब चीजके लेल, मानि लिअ 10टामे सँ 7% ओ महिलाके दै छथिन, मात्र 3% पुरुषमे दै छथिन, कि ओ सरकार जेनाही कहै छथिन बेटी पढ़ाओ बेटी बचाओ, तऽ ओहो इएह चीजपर ध्यान देथिन तऽ हम बेटा सब जेबै कतऽ? सबसँ पहिले बहुत बहुत धन्यवाद हुनका कि कमसँ कम सवाल तऽ केलखिन। सवाल करबाक चाही सब व्यक्तिके। देखियौ, एहन कोनो बात नहि छै। अहाँके हम कहलहुँ ने कि हम बहुत संघर्ष कऽ के एतऽ तक पहुँचल छियै। हमेशा से ताना वाना झेलैत झेलैत, मतलब नहि कहै छै थेत्थर भऽ गेल अहाँ, से हम थेत्थर भऽ गेल छी। तऽ तहिना जे हम सिचुएशन अपना लेल देखने रहियै, हम बुझि गेलियै समाजमे महिलाके प्रति, लड़कीके प्रति, एक बेटीके प्रति सोच इएह होइ छै। आओर सोच एखन बहुत सोचमे परिवर्तन भेलैए लोक सबके, लेकिन ई बुझऽ पड़त अहाँके, ई मानैयो पड़त कि ई पुरुष प्रधान देश छै। एखनो छै। अहाँके लड़की जँ टोल पड़ोससँ भागिकऽ बियाह कऽ लै छै तऽ ओकरा गाँवके लोक बारि दै छै। ओ लड़की जे घरसँ बेटी भागि भागिकऽ बियाह कऽ लै छै तऽ ओहि परिवारके चेता देल जाइ छै कि जँ तोहर बहिन या बेटी घर आबि गेलौ, तू बजा लेलहिन, तऽ हम सब समाज तोरा घरके बारि देबौ। की हम झूठ कहि रहल छी? किछु जगह ई चीज होइ छै, किछु जगह नहि होइ छै। नहि, किछु नहि। जगह एकरा झाँपि तोपि कऽ राखल जाइ छै जे आ बेटी छियै, अधिकार बदनाम नहि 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 करियै। नहि नहि, जँ ओ लड़की घरसँ कदम उठा के बियाह कऽ लेलक, बाहर कहीं भागि गेल, तऽ ओहि लड़कीके कहै छै जे नहि अबैके लेल गाँव। अगर तू घरमे ओकरा बजा लेलहिन तऽ हम सब समाज मिल कऽ तोरा बारि देबौ। लेकिन वएह ठुमा जहन लड़का बियाह कऽ कऽ अनै छै, ओ चाहे कोनो भी कास्टके लड़की होइ, तऽ ओकरा बहुभोजोमे समाज सब जाकऽ पत्ता बिछा कऽ खाना खाइ छथिन आओर ओकरा चाबसियो दै छथिन आ ओहि आदमीके बीचमे बैस बैसको दै छथिन, सम्मानो दै छथिन। लेकिन वएह ठुमा जहन लड़की घरसँ भागिकऽ चलि जाइ छै आ कोनो कास्टमे बियाह कऽ लै छै, तऽ ओहि लड़कीके घर आबैसँ वञ्चित कऽ देल जाइ छै। एखनो तक हमर गाँवमे छै एगो दूगो लड़की एहन जे भागिकऽ जे बियाह केलकै से एखन तक ओ गाँव आबि नहि पेलैए। हालाँकि परिवारके की सोच छै ओ अलग बात छै, लेकिन एखन तक ओ लड़कीके गाँव नहि आबऽ देल गेलैए। आबऽ की, जाबे तक अहाँ कहबै कि प्रियंका दीदी एहिपर अहाँ की केलियै, तऽ हमरासँ ओ परिवार आइ तक खुलिके बाते नहि केलकैए एहि पॉइंटपर मे, तब ने हम एहिपर कोनो पहल करबै। काम अहाँके यऽ ने, मदद अहाँके चाही तऽ अहाँ हमरा लग एबै, हम तऽ अहाँ लग नहि जायब। तऽ एखनो धरि ई चीज छै, तऽ हुनका हम कहि देबऽ चाहबनि कि हम हर एक व्यक्तिके लेल आवाज उठबै छियै। पुरुष महिलामे कोनो भेदभाव नहि छै, हमरा लेल सब बराबर छै। जेना गाड़ीके बैलेंस बनाबैके लेल दुनू चक्का बराबर चाही, तहिना समाजके नया दिशा दैके लेल पुरुषके जते भागीदारी छै उतनी भागीदारी महिलोके हेबाक चाही। आओर हम हमेशासँ महिला आओर पुरुष दुनूके साथ लऽ कऽ चललियै हन आओर दुनूके लऽ के आवाज उठबै छियनि। अगर पुरुषके साथ कोनो तरहके हिंसा होइ छनि, हुनका साथ हम खड़ा रहै छी। जँ महिलाके साथ कोनो तरहके बात होइ छै, हम हुनका साथ खड़ा रहै छी। हमरा अन्दर ई नहि यऽ कि महिला छै, अरे महिला है, हम एकरा साथ देबै। नहि, जँ महिला गलत छै तऽ ओकरा हम बेइज्जतो कऽ दै छियै खड़े खड़े। हमरा ई अछि, ताहि दुआरे हुनका कहबनि ई सोच नहि राखैके लेल। अच्छा, एकटा आओर हमरा सबके सोशल मीडिया पर जखन अहाँके देखै छी तऽ कुशेश्वर स्थानके एकटा चचाजी छलथि यऽ, कमेंट केने छलथि यऽ, अपना मैथिली, शुद्ध मैथिलीमे कहने छलथि, शब्द कनि अथी अलग तरहक लागत, जे हुनका पुछबनि जे ओ सोशल मीडिया पर आबिते खड़ूस किया भऽ जाइ छथिन। आब ई शब्द हमरा अपने जे छै से अलग लागल, लेकिन मैथिलीके शब्द छियै तऽ कहलहुँ नहि, एहिना पूछल जाय, जेना ही हुनकर शब्द छनि तेना ही पूछल जाय। सोशल जखन अपना सब एखन बातचीत कऽ रहल छियै, कतेक नीक अहाँ हँसि कऽ बात कऽ रहल छियै साधारण तरीकासँ। सोशल मीडिया पर अहाँ लागै छै ने सामनेवलाके जे छै से एकदम, ई एना किया? सबसे पहिले ई बात बताउ कि अहाँसँ शायद हमर ई दूसरा मुलाकात अछि, लेकिन कनिक देरके लेल पहिल मुलाकात ओ हमरा याद नहि छल। अहाँ बतेलहुँ हँ जे यह विद्यापति पर्व समारोहमे अहाँके हम सहीमे केहन लागै छी सोशल मीडिया पे जे हमरा अहाँ देखैत हेबै हम तऽ आ जे अपने सामने आइ जे देख छै रहल से छी। चौंक गेल छी जे ओ रूप आ ई रूप, अंतर जमीन आसमान के, ओ 19-20 के नहि, जमीन आसमान के अंतर छै। तऽ बिल्कुल हुनका अहाँ कहि देबनि कि जे सोशल मीडिया पर छथिन, हुनकर छवि बनल छै, ओ छवि बिल्कुल हुनकर नहि छै। बहुत सारा लोक छथिन जे जहन ई बात कहलहुँ तऽ हमरा आबके हँसी लागि रहल अछि कि जहन हम रोडपर निकलै छी, कतहु जाइ छी, अबै छी, तऽ बहुत लोक टकराइ छथिन, लेकिन बहुत लोकके हिम्मत नहि भऽ पाबैत रहै छै जे हमरासँ टोकिए, बात करिए, बात करिए या टोकिए या कोनो तरहके सवाल इएह करिए। इएह दुआरे। हँ, तऽ हम आओर जहन ओतऽसँ हम क्रॉस कऽ जाइ छी आओर ओ व्यक्ति जहन चलि जाइ छथिन, तऽ बादमे हमरा ओ मैसेंजरपर मैसेज करै छथिन या इंस्टाग्राममे, दीदी अहाँके हम ओतऽ देखने छलहुँ, लेकिन अहाँके हम टोकि नहि पेलहुँ। तऽ हम हुनका सबके बताबऽ चाहै छी कि प्रियंका झा अहीँके समाजके बेटी छथि आओर ओ हमर एक अलग साइड छै। एहन परिस्थिति बनल रहै छै कि पता नहि केना नहि केना। एहि दुआरे जेना एखन अहाँ कहलियै जे हम भविष्यमे राजनीतिमे सेहो एबै, तऽ राजनीतिमे जे एबै तऽ मानि लिअ जे मतदाता हेतथि से तऽ सवाल पूछतथि। आब ओ एखनेसँ डरायल रहथिन जे मानि लिअ प्रियंका दीदी जे छै से एतेक तमसाह छथिन सोशल मीडिया पर देख कऽ, तऽ नहि, ताहि दुआरे ई चीज हम पूछि लेलहुँ। जनता सब तऽ खूब खुश छथिन एहि दुआरे कि केओ तऽ बेटी छै जे हमर जे आवाजके दबाबैके कोशिश कयल गेलै, ओ आवाजके एकटा आवाज दैके लेल, एक ताकत लगबैके लेल झाँसीके रानीके रूपमे उत्पन्न भेलै। तऽ ओसभ खुश छथिन जे केओ तऽ छै एहि समाजके बेटी जे सवाल सरकार होइ, सत्ता होइ या प्रशासन होइ, कऽ सकै छथि। आँखिमे आँखि डालि कऽ करै छथि। आँखिमे आँखि सिर्फ डालि कऽ नहि सकै छथि। तऽ ई हिम्मत हमर माँएके अन्दरसँ आयल हमरा अन्दरमे, किएकि हमर माँ कहलहुँ विधवाके बहुत संघर्ष करऽ पड़ै छै, तऽ हमर माँओके बहुत किछु सुनऽ पड़लै समाजमे कि जहाँ माँ स्टेशन जाइ बैंक पैसा निकालै लए, तऽ माँओके बहुत किछु समाज सब जे होइ छै बहुत तरहके सोच होइ छै, माँओके बहुत ताना बाना सुनऽ पड़लनि, लेकिन माँ केकरो कोनो तरहके जवाब नहि देलखिन। यानी अहाँ अपन मोटिवेशन अपन माँ के अपन मानै माँ छी। के। हम आइ हमरा अन्दर जे एतेक एनर्जी आयल यऽ, एतेक पॉजिटिव एनर्जी आयल यऽ, ओ हमर माँ के देने अछि। हमर माँओ बहुत संघर्ष केने छथि। जहन हमसब छोट छोट रहियै, हमर भाइजी सब बहुत संघर्ष केने छथि। अहाँके हम कहि दी, बहुत गोटा जानै छथिन कि प्रियंका झा ने बहुत बड़का घरके बेटी छै, मतलब पैसावला आदमी घरके बेटी छै, ए सी वला कमरामे रहैत हेतै। तऽ भगवान कृपासँ कोनो चीजके कमी नहि अछि एखन। हँ, सहीमे सब चीजके सुविधा अछि हमरा लग, लेकिन प्रियंका झा धरातलसँ उठल बेटी छै। प्रियंका झाके पीछा ई जे लाइमलाइट देख रहल छियै, ओ हमर भायजी सबके देन छनि। आइ जँ भायजी सब संघर्ष नहि करितथिन, भायजी सब पढ़ि लिखके नौकरी नहि लैतथिन, हमर माँ नहि संघर्ष करितथिन, तऽ शायद आइ जे हम जे प्रियंका झा माड़ भात खाइ छलखिन, जे प्रियंका झा नून रोटी खाइ छलखिन, जे प्रियंका झा दिनमे खाइ छलखिन, राति की खेतै से हमर माँके सोचऽ पड़ै जे हमर बच्चा रातिमे की खायत। आब एहन परिस्थितिसँ गुजरल छी। एहन परिस्थिति छल नहि। हमर परिवार सहीमे बहुत स्ट्रोंग छलथि हन ओहि समयमे। जाहि समयमे ककरो घरमे लाइन नहि होइ छलै, बिजली नहि होइ छलै, ओहि समयमे हमरा घरमे लाइन छलैए। ओहि समयमे जे जे कलम गाछीमे जाके लैट्रिन करै छलखिन, हमरा घरमे बाथरूम छलैए। हमर दादाजीके कहल जाइ छै मधुकान्त, स्वर्गीय मधुकान्त झा हमर दादाजीके नाम छनि। ओ एहि दुनिआँमे नहि छथिन। 14 गो मोकदमा जीतल छथिन ओ ओहि समय, ओहि समयमे। आओर जमीन्दारी जे होइ छै, एगो होइ छै धौंसवला आदमी, ओहि प्रकारके हमर परिवार छलखिन यऽ, आओर कोनो चीजके दिक्कत नहि रहै। लेकिन पिताजीके गेलाके बाद मतलब अपन लोक जे कहै छियै समाजके छोड़ि दियौ, जे अपन दियाद होइ छै, ओ कोनो कसर नहि छोड़लखिन हमरा सबके दुःख पहुँचाबैमे। हुनका लगलनि जे शायद कतहु ने कतहु ई सब शिक्षासँ वञ्चित रहि जाय, घरमे उलझिके रहि जाय, मारि पीटमे रहि जाय, मजदूरीमे रहि जाय, आगे नहि बढ़ि पाबै। लेकिन जहन हमर माँके साथ मतलब कोनो तरहके ताना बाना होइ हुनका सबके द्वारा या झगड़ा झंझट होइ, तऽ माँ जे भायजीके फोन करै छलखिन, बड़का भायजीके, जे बौआ एना एना बात भऽ रहल छौ, हमरा लोक कहैए अपन दियाद, तऽ भायजी कहै छलखिन कि माँ, हम लाठीसँ जवाब नहि दऽ पेबै, किएकि हमरा नहि गारि अबैए, नहि लाठी भाँजऽ अबैए। हम हुनका सबके कलमसँ जवाब देबै, वक्त आबऽ दही। लेकिन वक्त एहन एलै अहाँ सबके कृपासँ कि 2013के बात छै कि जे व्यक्ति सब हमरा सबके मतलब निराश देने रहै कि परिवार कहियो नहि उठि सकै छै, ई परिवारके मतलब नहि होइ छै कि पैसावलाके बोलबाला, जकरा घरमे चारि गो पुरुष मुँह बोलैवला समाजमे तऽ इएह होइ छै, एखनो धरि होइ छै। एखनो होइ छै। जँ अहाँ गरीब छी ने, तऽ अहाँके समाजमे कोनो इज्जत नहि अछि। एखनो ई चीज छै जे यदि जेब फाटल यऽ तऽ सिक्कासँ पहिले रिश्ता गिरै छै। रिश्ता गिरै छै, बिल्कुल। अहाँ ई बड़का बात कहलियै कि जँ अहाँ गरीब छी आओर अहाँके पास कोनो ताकत या कोनो पावर नहि अछि, तऽ अहाँके कोनो गाँव समाजमे इज्जत नहि अछि। अहाँ लाचार आओर बेबस छी तऽ अहाँके आओर लाचार बेबस अपना द्वारा ही करल जाइ छै, अपना लोकके द्वारा ही करल जाइ छै। कहै छै ने, लोक जहन घरक लोक जहन साथ दै छै ने, तऽ बाहरके लोकसँ टकराइमे हिम्मत मिलै हिम्मत छै होइ छै आओर सफल भऽ पाबै छै। लेकिन जहन अहाँके घरेके आदमी अहाँके विरोध करऽ लागत, तऽ बाहर अहाँ सफर नहि कऽ पायब आओर नहि अहाँ सफल भऽ पायब। तऽ वएह चीज हमरो सबके परिवारके सङ्गे भेलै, किएकि पप्पा चलि गेलखिन, हमसब भाय बहिन छोट छिन। घरमे नहि पैसा, नहि कौड़ी आ नहि कोनो एहन पुरुष। तऽ हमरा सबके दबाबैके लेल जे अपन परिवारके लोक छलखिन से तऽ छलखिन हे, लेकिन किछु समाजके लोको छलखिन जे चाहलखिन जे अरे एकरासँ जुड़िकऽ कोनो फायदा थोड़े मिलैवला यऽ, ओतऽ जायब तऽ चाइयो मिलत आ सतुओ मिलत। हमर जे विरोधी छलखिन ओ छलखिन कनिक बोलबालावला, पैसावला, तऽ हुनका सबके घरमे चाइयो मिलनि आओर सतुओ मिलनि आओर हमरा घरमे तऽ ओ सब नहि मिल पाबै छलनि। तऽ लोक ओम्हरे जादा मूव करै छलखिन यऽ। तऽ माँओ बहुत संघर्ष केलखिन आओर संघर्षके फल आइ ई रहलै कि माँके 4 गो बेटा चारि जगह सेटल छै। देशसँ लऽ कऽ विदेश तक माँके बेटा छै। आओर एहन हमर परिवारके सोच रहलै कि एखन धरि हम एहि स्तरपर एतऽ खड़ा छी तऽ ओहोके पीछे हमर परिवारके अहम योगदान आओर एक ताकत अछि। वाह, बहुत नीक। तऽ हमर माँके संघर्ष अछि एहिके पीछा। आओर माँके संघर्ष आओर माँके जो ओ जे हम जज्बा देखने छियै अन्दरमे, पैसेंस देखने छियै जे लोकके जवाब कम दै छै हमर माँ, लेकिन कऽ के जादा देखबै छै। तेनाहिते हम लोकके जवाब कम आ कऽ के जादा देखबैके क्षमता राखै छी। मायानंद मिश्रा के तऽ अहाँ नीक जकाँ चिन्है छियै। जी, कवि मायानंद मिश्रा जी हमर बहुत अच्छा मित्र छथि। हालांकि ओ हमरा कहलथि नाम नहि कहैके लेल, लेकिन हम तैयो नाम कहै छी। ओ हमरा कहलथि जे हुनका पुछबनि, ओ कविता लिखै छथिन, बहुत कम आदमीके बुझल छनि ई बात। के हमरा बारेमे कहलथि? हमरा बारेमे कहलथि? नहि नहि नहि, ओ बिल्कुल झूठ कहलथि। हमरा कहलथि ई अहाँ पुछबनि। नहि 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 नहि, ई बिल्कुल झूठ कहलथि हन। हम कविता वगैरह किछु नहि लिखै छी, जे छी से सुनै सामने छियै? छी। सुनै छियै? हँ, बिल्कुल। कवि मायानंद जी के किताबो हम पढ़ने छियनि आओर बहुत नीक। पिठिया ठोक। पिठिया ठोक। आओर ओ बहुत नीक कवि छथि ओ, आओर ओते भी सुन्दर ओ मतलब गीतो लिखै छथि। हँ, बहुत मिथिला वर्णन छै जे विक्रम बिहारी जी गेने छथिन, तखन से बहुत पैघ पैघ कलाकार सब हुनकर गीत गेने छथिन आओर गीत जे छै से हिट रहल छै। तऽ कवि मायानन्द मिश्र जी बहुत अच्छा कवियो छथि आ बहुत नीक गीतकारो छथि। आओर जहन अहाँ कवि के बात कहलहुँ हन, कविताके बात केलहुँ हन, तऽ एकटा हमरा कवि कविता याद आबि रहल एक लाइनके, जे हम मिथिलाके बेटी सबके लेल कहऽ चाहब, खास कऽ के जे अपन संस्कृति सभ्यताके साथ छेड़खानी कऽ रहल छथि, खेलवाड़ कऽ रहल छथि। हमरा बहुत दुःख लागि रहल यऽ। हमरा सहीमे एहि बातके बहुत तकलीफ होइए जहन अपन कोइ संस्कृतिके साथ छेड़छाड़ करै छथिन, सभ्यताके साथ। हे जनक सिया मिथिला के धिया, फेरसँ मिथिलामे अवतार लिअ। हे जनक सिया मिथिला के धिया, फेरसँ मिथिलामे अवतार लिअ। लोक बिसरि रहल संस्कृति सभ्यता, ओकरो सबके संस्कार वाह दिअ। वाह। एहि दुआरे कहलहुँ कियाकि हम बहुत एहन एखन अपन बात कहब, शहरके बात तऽ छोड़ि दियौ, अपन खास कऽ के मिथिला क्षेत्रके गार्जियन सबके कहब जिनकर बच्चा बाहर रहै छथिन। खास कऽ के फेर कहबै, अहाँ लड़कीपर ज्यादा ध्यान दै छियै। एहि दुआरे हम कहब जे इज्जत जे होइ छै ने से लड़किए, महिले बचा कऽ रखै छै। घरके श्रृंगार आओर सम्मान महिले बचा के रखै छै। एकटा शब्द हमरा एहिठमा फेर याद आबि गेल जे दुपट्टा सौ की क्यों ना हो, जब लड़की अपने कंधे पे रखती है तो उसके पिता की इज्जत करोड़ों की हो जाती है। बिल्कुल बिल्कुल बिल्कुल, ई बहुत नीक बात अहाँ कहलियै। देखियौ, हम एतऽ कपड़ा लऽ के भेदभाव नहि करब। कपड़ा सब, देखियौ, जींसो लोक पहिर, जींस हमहूँ पहिरै छी, हमहूँ टी शर्ट पहिरै छी, लेकिन ओ तरीका होइ छै। आब ओतऽ किछु लड़की की कऽ रहल यऽ कि केओ ढोरी देखबै छै तऽ केओ अङ्ग प्रदर्शन कऽ रहल छै सोशले मीडिया पे वायरल होइके लेल। मिथिलाके किछु एहन लड़की छथि, किछु छथि, बहुत एहन लड़की छथि जे बहुत नीक काज कऽ रहल छथि सोशल मीडिया पर, लेकिन किछु एहन लड़की छै जे मिथिलाके बदनाम कऽ रहल छथि, चाहे वो अपन एक्टिविटीसँ होइ या मतलब अङ्ग प्रदर्शन कऽ के होइ। लेकिन अहाँ देखबै जे मिथिलाके बेटी संघर्ष कऽ रहल छथिन, हुनकर जाके व्यूज चेक करबनि, आओर जे एखन मिथिलाके किछु बेटी छथिन जे संस्कृति सभ्यताके साथ खेलवाड़ कऽ रहल छथिन, जे ढोरी देखबै छथिन, जे गन्दा गन्दा मिलियन में व्यूज रहै छै हुनकर, गन्दा गन्दा एक्टिविटी कऽ कऽ सोशल मीडिया पर वीडियो डालै छथिन, हुनकर सबके मिलियन में व्यूज रहै छै। तऽ मिलियन में व्यूज दै वला के? हम अहाँ ने? बिल्कुल। दर्शक ने? आइ अहाँ ओहि वीडियोके रिपोर्ट मारबै, ओहि वीडियोके देखनाइ छोड़बै, तब ने बुझतै नहि हमर ढोरी पर ई लोग नहि ललचाइवला यऽ। आइ जँ अहाँ ओहि ढोरीके बहिष्कार करबै, चोलीके बहिष्कार करबै, तखने ने ओकरा लगतै कि नहि हम जाहि स्तरपर जा रहल छियै, दर्शक हमरा ओ चीजके नहि देखऽ चाहि रहल यऽ, हमरा नीक चीज देखेबाक यऽ। आइ भोजपुरीके स्वाति मिश्रा छै जिनकर पोस्टके प्रधानमंत्री जी पोस्ट करै छथिन, सही बात। गीतके ट्विटरपर शेयर करै छथिन, किएक तऽ ओ भोजपुरियोमे बहुत हटि कऽ गीत सब निकालि कऽ अनलखिन हन। भले भोजपुरी फुहरसँ बहुत हटि कऽ एलखिन हन, लेकिन फुहरमे जे एखन बड़का बड़का स्टार सब छथिन जे एखनो तक ढोरी आओर चोलिए पर अटकल छथिन, तऽ हम तऽ सबसँ बड़का दोषी ओहि व्यूअरके देबै ने जे मिलियनमे ओहि ट्रेंडिंगके पहुँच ओहि गानाके ट्रेंड करबै छथिन मिलियनमे, तऽ किया नहि गेतै ओ गाना। अपन मिथिलेमे लऽ लिअ जे गन्दा गन्दा रील लड़की सब बना रहल छथिन, ओकर अहाँ रीलके मिलियनमे पहुँचेबै, ट्रेंडिंगमे पहुँचेबै, ऑब्वियसली ओ देखेतै। तऽ हम ओहि लड़कियोके कहबनि कि मान सम्मान बचाके क्रिएट करू, रील बनाउ। आइ जँ अहाँ ढोरी देखबै तऽ उएह दर्शकके मोन भगतै, तऽ ढोरीके अलावा आओरो हुनका इच्छा हेतनि कि आब ई एक्स्ट्रामे की लऽ कऽ आबि रहल यए। तऽ ओतबी अङ्ग देखाबू, ओतबी चीज करू जे दर्शकके ज्यादा अहाँसँ उम्मीद नहि होइ। अच्छा शब्दसँ क्रिएट करू, एक्टिंग करू, नीक एक्टिंग करू, हर तरहके एक्टिंग होइ छै ओ करू, लेकिन ई चोरी ढोली ई गन्दा गन्दा एक्टिविटीसँ दूर रहू। ई बदनामीके बहुत बड़का मतलब एक की कहै छियै जे नया चीज या नीक चीज लोक कम देखऽ चाहै छै आ खराब चीज ने तुरन्ते वायरल भऽ जाइ छै। हमर गाँवमे एखन अहाँ जेबै, ककरोसँ पुछबै कि एहि गाँवमे केओ साइंटिस्टो छथिन, तऽ अहाँके नहि बता पेतथि। सही बात। लेकिन किनको से पुछबै। अहाँके ओहिठमा अहाँके बारेमे पता करै लए गेल रही, 5 दिन अहाँके गाममे घुमलहुँ, तकर बाद पता चलल पाँचम दिन जाकऽ। जी जी, कियाकि हम गाँवमे बहुत कम मतलब रहल छी। अहाँके भाई साहब दऽ जहन पुछलियनि तऽ ओ कहलथि जखन न्यूजमे आयल छलै तखन हमसब बुझलियै जे बाप रे हमरा गाममे एहन एहन व्यक्ति छथि। जी जी। ओ न्यूजमे जखन एलै तखन हमसब बुझलियै, ता धरि नहि बुझने रहियै। पीछे बहुत बड़का सवाल अछि। 2000 हम जे सोशल मीडिया यूज करै छी ओ 2020मे करै छी, आ जहन हम एहि लाइनमे आयल रहौँ, जहन हम मतलब छात्र जीवनसँ राजनीति स्टार्ट केने रहौँ, यूनिवर्सिटीमे हम वाइस प्रेसिडेंट रहल छी आओर निर्दलीय उम्मीदवारके रूपमे हम सी एम लॉ कॉलेजसँ हम चुनावो लड़ल छी काउंसिल मेम्बर पदपर, आओर हम 2020मे चुनावो फाइट केने छी। तऽ कोनो भी व्यक्तिके ई बात नहि पता छलै जे प्रियंका झा एहि क्षेत्रोमे उतरल छै। हमर भाइजी सबके नहि पता छलनि यऽ। जहन हम ई सामाजिक सेवामे एलहुँ या राजनीतिमे आयल छलहुँ हन, चुनाव लड़लहुँ या यूनिवर्सिटीमे घुमलहुँ या कोनो तरहके एक्टिविटी केलहुँ, तऽ हमर भायो सबके नहि बुझल छलै कि हमर बहिन एहि लाइनमे छै। भायके बुझल रहनि कि अरे ओ तऽ अपन नौकरीके तैयारीमे लागल छै, ग्रेजुएशन भऽ गेलै, आब लॉ कऽ रहल छै, तैयारीमे लागल छै। जहन धीरे धीरे सोशल मीडिया पे हम ने नहि डालियै, लोकसभ तऽ डालि दै छलैए, तऽ एकटा वीडियो बहुत वायरल भऽ गेल रहै ओहि टाइममे, 2020के बात छै। ओ वीडियो हमर भायजी लग पहुँच गेलनि। भायजी कहै छथिन ई तऽ हमर बहिन यऽ, ई तऽ हमर बुच्ची छै। हमरा फोन केलथि, अहाँके वीडियो देखलहुँ। हम कहलियै हँ भाइजी। हम एकदम डरा गेलियै, बाप रे बाप, भाइजी की कहथिन हिनका से बेसी। सब सोचै सरकारी नौकरी लेतै, सरकारी नौकरी लेतै, आ बहिन सरकारी नौकरी की कपार लेतै, बहिन दोसर सरकारी नौकरी कऽ रहल छै। तऽ भाइजियो सबके बहुत बादमे पता चललनि जे हम एहि लाइनमे आबि चुकल छियै। तऽ धीरे धीरे जहन हमर भाइजीके पता चललै तऽ गाँवके बाते छोड़ि दियौ। तऽ जे भाइजी जे साइंटिस्ट छथिन, या एकटा भाइजी हमर इंजीनियरो छथिन, एकटा भाइजी हमर विदेशमे छथिन होटल मैनेजमेंट कऽ कऽ हांगकांगमे, तऽ हमर भाभी छथिन जे धनबाद कॉलेजमे एखन पी एच डी कऽ रहल छथिन, I T I college छै अभी धनबादमे, कॉलेजसँ पी एच डी कऽ रहल छथिन। तऽ हम की कहलहुँ, अगर केओ गाँवमे डॉक्टर बनलै, इंजीनियर बनलै, साइंटिस्ट बनलै, ओ बात अहाँ किनको जाकऽ पुछियौ तऽ अहाँके केओ नहि बता पायत, लेकिन किनकर बेटी भागि गेलै किनकर बेटा कतहु भागिके बियाह कऽ लेलकै, ई बात कनि अहाँ जाकऽ पूछि लियौ, अहाँके तुरन्त ओकर डाटा कि ओकर कुण्डली तक अहाँके थमा देत हाथमे। लेकिन नीक काज अहाँके नहि पता पायत, किएक? इंट्रेस्ट नहि छै ने। अगर केओ इंजीनियरो बनि गेलै, केओ डॉक्टरो बनि गेलै, तऽ कहत कि कहबो करत, अरे फल्लाँके बेटा इंजीनियर बनि, इंजीनियर है, इंजीनियर नहि हेतै, ओ गाड़ीके ने पिलाससँ नोट फालतू ओ कसैत हेतै तऽ कहै छै इंजीनियरे छी। कहतै कि फल्लाँके बेटा डॉक्टर, डॉक्टर थोड़े बनल हेतै, ओ सुइया तुइया देनाइ सीख गेल हेतै ने तऽ कहतै हमर बेटा डॉक्टरे बनि गेल। ई समाजके सोच छै। ताहि दुआरे कहब कि नीक चीजके अहूँसभ आगे रखियौ, नीक चीजपर काज करियौ। आ जेना जतेक ध्यान निगेटिव चीजपर छै ओतेक ध्यान पॉजिटिव चीजपर दियौ। आब एकटा सवाल हम लेबऽ चाहै छी। लड़कीके विवाहके लेल केवल एकटा चीज दिमागमे आबै छै, लड़काके सरकारी नौकरी हेबाक चाही। बिल्कुल। ई परसेप्शन आओर इएह परसेप्शन जे छै से मानि लिअ दहेज प्रथाके आओर बढ़ावा दऽ रहल छै। लोक कहतै जे हम दहेज प्रतापके प्रथाके खिलाफ छी, मुदा अपना बेटा बेरमे चुप। दहेज प्रथा, दहेज प्रथाके खिलाफ ओ अपना बेटी बेरमे जरूर रहै छथि, लेकिन बेटा बेरमे नहि रहै छथि। एहिसँ समाज केना सुधरतै? देखियौ, ई बहुत बड़का चेंज छै, बहुत बड़का चेंज छै ई समाजके। हँ, जबकि दहेज जे नहि लेल जाय ओहिके लेल सरकारो बहुत बड़ा स्लोगन लिखने छथिन, दहेज मुक्त समाज, दहेज मुक्त बिहार। मने अभी बेटीके बियाहके लेल जे अगर दहेज लेतै आओर पता चलतै प्रशासनके तऽ ओकरा गिरफ्तार कए लेल जेतै, ओकरा पर कार्रवाइ हेतै। लेकिन ई सब सिर्फ डायरी तकमे सीमित छै। सीमित छै। ई सब बड़का बड़का पोथा तकमे सीमित छै। जमीन पर एकर किछु नहि छै, कोनो काज नहि छै। एखनो तक समाजमे दहेज चलिए रहल छै आओर बेटीके प्रति परिवारके इएह सोच रहै छै कि हमर बेटीके सरकारी दुल्हा मिलय आओर नीक घर बर मिलय नहि मिलय, लेकिन सरकारी नौकरी अगर मिल गेल, ओ लड़का बहुत बड़ा नशेड़ी, गजेरी, भङ्गेरी या कहि लिअ तऽ केहनो तरहके आदमी किया नहि होइ, ओहिपर कोनो मतलब नहि छै। जँ सरकारी नौकरीके धप्पा लागि गेलै तऽ ओ अपन बेटीके हुनका सौंपै लए तैयार भऽ जाइ छै। हम ई चीज कहब कि आब जे अहाँ अपन बेटीके बियाह करब कोनो भी लड़कासँ तऽ सरकारी नौकरी या ओकर नौकरी देखिके नहि, ओकर व्यवहार देखिके बेटीके बियाह करू, ओकर परिवारके व्यवहार देखिके बियाह करू। केओ कहै छै कि अरे शादी तऽ लड़कासँ हेतै ने, परिवारसँ कोन मतलब छै? नहि, परिवारोसँ मतलब होइ छै। भरि दिन लड़का सङ्गे नहि रहै छै ने। लेकिन आइ शादी लड़कासँ कहाँ भऽ रहल छै? लड़काके नौकरीसँ, लड़काके सम्पत्तिसँ भऽ रहल। मैं वएह, हम इएह बात कहि रहल छी कि समाजके अपन बेटी दैसँ पहिले ई बात सोचि लिअ कि अभीके समयमे अगर जँ अहाँ नौकरी देख रहल छी तऽ अपन बेटीसँ फेर हाथ धोइ लिअ, किएकि नौकरीके चक्करमे नहि जानि कतेक लड़का आइ रोडपर घुमि रहल यए आ कतेक लड़की आइ बेघर भऽ कऽ रोडपर घुमि रहल यए। किएक तऽ समाजके एहन मने सोच बनि गेल छै जे सरकारी नौकरीके चक्करमे लड़कासँ बियाह करा देल जाइ छै, लेकिन बादमे पता चलै छै कि लड़का ओहि तरहके मिलिए नहि पेलै, लड़कीके सोचसँ नहि मिल पाबि रहल छै। आओर दोसर बात, लड़की चाहे दसमीए किया नहि केने रहै, इंटरे किया नहि केने रहै, ग्रेजुएशने किया नहि केने रहै, लेकिन ओकर सोच होइ छै कि हमरा जमाय मिला इंजीनियर, जमाय मिला आई ए एस ऑफिसर, जमाय मिला बैंक पी ओ। आब अहाँके बेटी कतऽ इंटर केने, कतऽ कतऽ टेंथ केने, आ ओकरा जे अहाँ बियाह कऽ देबै बी डी ओ आओर सी ओ से आ बड़का बड़का अधिकारी से, तऽ लागैए ओ मैच कऽ पेतै? नहि, नहि मैच पबै छै, ओतहिए शादी टूटि जाइ छै। कारण छै जे तलाक सब तलाक भऽ रहल छै ऑब्वियसली ने। आब अहाँ सोचमे छियै कि अरे हमारी पत्नी तो घर में ही रहने लायक है। आब एहिके चक्करमे अलग फेर बाहर चला लै छै जे कनि स्टैंडर्ड मेंटेनमे रहल, पढ़ल लिखल रहल, ओकरा सङ्गे नौकरीमे रहल, मैच केलक, थोड़ा सोच मैच केलक तऽ ओकरा सङ्गे फेयरमे रहि गेल। आ बादमे कि जकरा बियाह कऽ कऽ ओकरा घरमे एक नहि कहै छियै शोकेजके तरह राखि देलक। तऽ ई चीज गार्जियनोके सोचऽ पड़तनि कि जँ हम जमाय सरकारी नौकरीवला ढूँढि रहल छियै तऽ हमर बेटियो भी ओहि काबिल हेबाक चाही जे ओकरा टक्कर दऽ सकै, जे ओकरा हर कदमसँ कदम मिला कऽ चलि सकै, समाजमे उठि बैठि सकै, बीच लोकमे बैसि सकै। किएकि आओर किछु लड़कोवला की करै छथिन जे बुझलक अरे इण्टर केने छै तऽ दहेज तऽ हमरा उझलबे करत, ग्रेजुएशन केने छै तऽ दहेज तऽ उझलबे करत, तऽ 25-30 लाख रुपैओ लेलक। पाइसँ बियाह करै छथि। ओ लड़की से नहि, ओ पाइसँ बियाह करै छै। हम एतबी कहबनि जे सोच बदलू, बेटी कोनो समाजके वस्तु नहि छै, ओ भी एक इंसान छै, ओकरो अन्दर एकटा जान होइ छै। कहै छै कि बेटीके पढ़ेनाइ शिक्षित केनाइ एतेक जरूरी छै कि एकटा बेटी दूटा घरके शिक्षित करै छै, एक तऽ ओहि घरमे जाहि घरमे जन्म होइ छै आ दोसर ओहि घरमे जाहि घरमे बियाह कऽ के जाइ छै, ओ दूटा घरके शिक्षित करै छै। ताहि दुआरे बेटीके शिक्षित करू, ओहि काबिल बनाउ जे लड़कावला अहाँ लग खुद चलिके आबय, जे अहाँके बेटी या लड़का खुद आबै कि नहि हमरा लेल ई लड़की सही अछि। एखुनका समय माँग कऽ रहल छै ओहि चीजके। आओर जँ दहेज दै छियै तऽ दहेज नहि दियौ, हम दहेजके खिलाफ छी। आ जँ दहेज दै छियै तऽ भाय लड़कावलाके ई कहबाक चाही कि अहाँ पैसा हमरा नहि दिअ, अहाँ अपन बेटीके नामपर फिक्स कऽ दियौ आओर जमाय आओर बेटीके नामपर फिक्स कऽ लिअ। काल्हिके डेटमे कोनो तरहके अगर बात हेतै, बेटीके पास पैसा तऽ रहतै ने। ओ चीज तऽ एखन देखल जाइ छै ने जे मानि लिअ जतेक सम्पत्ति रहै छै तकरा बँटवारा कऽ दियौ, मानि लिअ एते परसेंट ओ देबऽ पड़ै छै। देबऽ पड़ै छै। देखियौ हम की कहलहुँ अहाँके, जँ अहाँ दहेज दऽ रहल छी बेटीके तऽ बेटीके पैसामे नहि दियौ, अहाँके बेटीके नामपर एकटा घर खरीद लिअ। नहि घर खरीदैके काज यऽ, नहि ओतेक अहाँमे कैपेबल यऽ, 3 लाख रुपैआ, 2 लाख रुपैआ, 1 लाख रुपैआ दै छियै, ओ बेटी जमायके नामपर फिक्स कऽ दियौ। भाय अहीँके पैसा दऽ रहल छी, लिअ ने पैसा, बेटी हमर अहाँ घर जा रहल यऽ तऽ अहीँके ने पैसा भेल, अहीँके बेटाके पैसा भेल, तऽ पैसा फिक्स कऽ दियौ। आ जँ 20-25 लाख रुपैआ दै छै तऽ हम तऽ एकेटा कहब कि पैसा नहि, ओ फिक्स कऽ दियौ, एहन किछु दऽ दियौ जे बेटीके कहियो अहाँके दिक्कत नहि हुए, लड़का कहियो अहाँके बेटीके तकलीफ नहि दिअ। अहाँके भाइजीके विवाहमे दहेज लेलो गेल छलै की? नहि, अहाँ ई बात कतहु पता कऽ सकै छी। हमर भाइजीके जे बियाह भेल, आदर्श बियाह भेल अछि आओर हमर भाभी खुद पढ़ल लिखल छलथि हँ, पढ़ल लिखल छथि। गुरु गोविन्द सिंह कॉलेजमे ओ प्रोफेसर छलखिन यऽ दिल्लीमे, इंजीनियरिंग कॉलेज छै गुरु गोविन्द सिंह कॉलेज, ओहिमे ओ पढ़बै छलखिन हँ, लेक्चरर छलखिन यऽ। आओर मतलब ओहि कॉलेजमे जाकऽ ओ क्लास लै छलखिन हँ। पी एच डी एखन कऽ रहल छथिन, अभी एखन पी एच डी कऽ रहल छथि। तऽ हमर भाभियो पढ़ल लिखल छथि, जे एखन आओर भाभी एलथि हन ओ एखन हुनकर कोनो कोर्स केलथि, कम्प्लीट भेलनि हन हुनकर, ओहो विदेश जा रहल छथि। तऽ कोनो भी परिवारसँ दहेज नहि लेल गेलैए आओर आदर्श बियाह भेलैए, स्वेच्छासँ बियाह भेलैए। यानी अहाँ अपनो विवाह आदर्शे विवाह करबै? से तऽ हमरा नहि पता, ई तऽ लड़काके परिवार। डिमांड जे हेतै तऽ फेर अहाँ ओकर खिलाफ रहबै तऽ अहाँ तऽ खिलाफ रहबै। देखियौ हम बिल्कुल खिलाफ छी आओर दहेज दऽ के हम शादी कहियो नहि करब, कहियो नहि। भले ही हम एना फैसला छै। बिल्कुल, अगर कोनो भी लड़का अहाँके चैनलके माध्यमसँ ओकर परिवार देख रहल छथिन तऽ आग्रह करब कि अगर अन्यथा नहि लेब, लेकिन हमरा दहेज दऽ के हम खुदके लड़काके खरीदके नहि आनऽ चाहै छी, हम हुनका खरीदके नहि आनऽ चाहै छी। हम चाहै छी कि अहाँ सम्मानके साथ आउ, जेना रामचन्द्र जी एलखिन मिथिलामे आओर हुनका सम्मान कयल गेलनि, हुनका खरीदऽ नहि गेल रहनि। सीता मैयाके एगो प्रण छलनि यऽ जे जे हमर धनुष तोड़ि देतै हुनकासँ हम विवाह करबै, विवाह करबै, स्वयंवर रचेबै। तहिना एक प्रियंका झाके प्रण छै कि हम दहेज दऽ के बियाह नहि करबै, आओर दहेज एहि दुआरे नहि देबै कियाकि हमर जे हसबैंड हेथिन हुनका हम ओ सम्मानके रूपमे देखऽ चाहै छी। आओरो किछो छै एहिमे या फेर एतनी छै? मतलब किछु आओर डिमांड छै एहि चीजके लऽ कऽ, हसबैंडके लऽ कऽ, तऽ कहिए दिअ। नहि नहि नहि, बस इएह छै कि हम दहेज दऽ के शादी नहि करबै। जे भी लड़कासँ शादी हमर हैत ओ दहेज मुक्त शादी हैत, भले ओहिके बदला हमर मम्मी हमर भाइजी किछो लुटा देथिन, दऽ देथिन, ओ अलग बात छै, लेकिन दहेजके रूपमे हुनका किछु नहि देल जेतनि। विवाह करैके यऽ करू, नहि करैके यऽ भाइ जाउ अपन घर, हम अपन घरमे छी। आओर दोसर बात इहो कि अहाँ कहलहुँ कि अहाँ बियाह कहिया करबै, बहुत लोकके सवाल छै। तऽ हमर पहिले भायजीके, एकटा भायजी छथि, हुनकर बियाह भऽ जेतनि, ओहिके बाद हमर एकटा अगर सोच छै, ओ जो सोच सफल भऽ गेलै तऽ बहुत बढ़िआँ, अन्यथा समाज छथिन बहुत बड़का आओर हमर परिवार, हमर माँ, हमर भायजी, हमर गार्जियन जहिया हमरा कहथिन बुच्ची आबि जो, बियाह तोहर हेतौ, तऽ ई बेटी तैयार छी, बहिन तैयार छै, तऽ हमर शादी हमर परिवार डिसाइड करथिन कि हमर शादी कहिया। पॉडकास्ट के हमसब अंतिम लय में जा रहल छी। एकटा बात हर चुनाव में उठै छै, बदलाव। बिल्कुल। बदलाव चाहे ओ विकास के लेल होय, सत्ता के लेल होय, कुर्सी के बदलाव होय, हर चीज के लेल एकटा आवाज उठै छै बदलाव। सिर्फ चुनावे धरि ओ सीमित रहि जाइ छै। एकरा कई रूपमे अहाँ देखै छियै? चूँकि अहाँ आब जे जे ओहदा पर मे गेलियै यऽ, अहाँके जनता या सपोर्टर सब जे ओहदा तक लऽ कऽ गेलथि यऽ, ओहिठमा हुनका सबके एकटा बहुत आस छै, बहुत जिज्ञासा छै। पहिले कहलहुँ जे बहुत लड़की अहाँके अपन प्रेरणा मानै छै, तऽ ई बदलावके अहाँ कई नजरियासँ देखै छियै? देखियौ, बहुत तरहके मैनिफेस्टो चुनावके समयमे आबै छै सामने, जाहिमे हर पार्टीके अलग अलग मैनिफेस्टो रहै छै आओर बहुत तरहके हम मतलब हमर सरकार आयत तऽ हम ई काज करब, एहिपर ज्यादा फोकस कयल जेतै, ई कयल जेतै। लेकिन अहूँ देखैत हेबै कि धरातलपर एहन कोनो तरहके बात नहि होइ छै आओर ओ मैनिफेस्टोमे ही सीमित रहि जाइ छै। जो भी हुनकर सबके मैनिफेस्टो जारी कयल जाइ छै, ओ मैनिफेस्टो तक ही सीमित रहि जाइ छै, ओहिपर कोनो भी प्रकारके काम नहि होइ छै। चाहे ओ अपन अहाँके विधायक किया नहि होथि या अहाँके सांसद किया नहि होथि, ओ सब मैनिफेस्टोमे ही दबि कऽ रहि जाइ छै। हम एकेटा गप कहब कि बदलाव बहुत जरूरी छै आओर अहाँ सबके मौका देलियै, सबके देखलियै, सब वएह घिसा पिटा लगलै, महागठबंधन तऽ लगलै जड़ि अथी, लगलै एन डी ए, लगलै महागठबंधन, इएह चलि रहल छै आओर कुर्सीके लेल सिर्फ मारि भऽ रहल छै। कुर्सीके लेल लगलै एहि कुर्सीपर थने ओहि कुर्सीपर। आओर हमर बिहारके मुख्यमंत्री जी तऽ बार बार अगर महागठबंधनके ऑक्सीजन कम पड़ि जाइ छै तऽ तुरन्त छलाङ्ग मारिकऽ ओहि कुर्सीपर चलि जाइ छथिन हुनकर ऑक्सीजन दैके लेल, आ जहन हुनका ऑक्सीजन भरपूर मिल जाइ छनि तहन तुरन्ते एन डी ए के कुर्सीपर जम्प मारि दै छथिन, आब एकरा साँस देबाक छै, ऑक्सीजन दैके जरूरत छै। तऽ ई दुनूके बराबर जिया जिया कऽ रखने छथिन, आ लेकिन बीचमे डुबाबैत रहै छथिन, डूब उब। तऽ ई सब चीजसँ आब जरूरी छै कि ऊपर उठैके। इस चीजसँ कोइ मतलब डिनाइ नहि कऽ सकै छथि कि बिहारके मुख्यमंत्री नीतीश कुमार जी महिलाके लेल बहुत काज केलखिन यऽ, बहुत काज केने छथिन। आइ जे देखैत हेबै गाँव घरमे महिलाके लेल, लड़कीके लेल खास कऽ कऽ इसकुलमे पोशाक राशि, साइकिल वितरण आओर एखन ग्रेजुएशनमे कन्या राशि मिलै छै, ट्वेल्थमे मिलै छै, शायद आब पी जी ओ मे मिलऽ लगलै, कन्फर्म हम नहि छी, पी जी ओ मे मिलै छै। फेर अहाँके शादीके बादो पैसा मिलै छै, आरक्षण एखन महिलाके सेहो देल गेलै। तऽ बिहारके मुख्यमंत्री जी महिलाके लेल बहुत काज केलखिन यऽ, लेकिन अहाँ खुश नहि छियै? बिल्कुल खुश नहि छी, किएकि हम की कहलहुँ अहाँके, काज भेलैए ओ सिर्फ वोट बैंक बना रहल छथिन महिलाके टारगेट कऽ के, हुनकर महिलाए वोट बैंक छनि। तऽ एहिसँ हटि कऽ काज आओर हेबाक चाही। एखनो धरि कहै छै हमर प्रधानमंत्री जीके देखने रहियै बड़का टा पोस्टर, जहन हम ट्रेनसँ उतरल रहौँ दरभंगा स्टेशनपर तऽ बहुत बड़ा पोस्टर लागल रहै प्रधानमंत्री मोदी जीके आओर एहिमे लिखल रहै कि 80 करोड़ देशवासी अब रात को भूखा नहीं सोएगा। हम जहन ओ पोस्टर पढ़लहुँ तऽ हम अचम्भित भऽ गेलहुँ कि भाई पोस्टर 80 करोड़ देशवासी अब रात में भूखा नहीं सोएगा, मतलब 5 के जी राशन पर पूरा देशमे वितरण कऽ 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 आओर प्रधानमंत्री जी बैनर टाँगि रहल छथिन। ई कते बड़का दुर्भाग्य छै। आंकड़ा तऽ ई भेलै जे 80 करोड़ जनता एहिके मतलब, एहिके मतलब की भेलै कि 80 करोड़ देशवासी एहि देशमे गरीब छै, वंचित छै, शोषित छै, ओकरा ओहि प्रकारसँ ओकर आर्थिक स्थिति ठीक नहि छै जे ओ खुदसँ कमा कऽ अपन घरके भरण पोषण कऽ सकै छै। अहाँ 5 के जी राशन पर ओहि परिवारके बंधुआ मजदूर बना कऽ आओर लाइनमे डीलरके एतऽ अहाँ खड़ा कऽ चुकल छियै आओर 5 के जी सँ अहाँ ओकरा ऊपर नहि उठऽ देलियै यऽ। ई की दुर्भाग्य छै। ई ई अहाँ एहि बातके सोचियौ कि कते बड़का गम्भीर विषय छै कि प्रधानमंत्री जी देखा रहल छथिन कि 80 करोड़ देशवासी भूखा नहीं सोएगा। क्या अहाँ तीर मारि देलियै हन? ई हमर देशके लेल बहुत दुर्भाग्यके बात छै कि 80 करोड़ देशवासी एहि देशमे गरीब छै और अहाँ पर मजाक पोस्टर बना के वायरल कऽ रहल छियै। हँ, अहाँ ओहि देशके प्रधानमंत्री छियै जे देशके 80 करोड़ जनता भूखा सुति रहल छै, जेना राशन नहि देबै तऽ। सही बात। जौन अहाँ, एहिके मतलब तऽ इएह भेलै ने कि जौन अहाँ राशन नहि देबै तऽ 80 करोड़ देशवासी भूखा सुति बहुत रहतै। संख्या में 80 करोड़ 80 दर्शा करोड़ रहल छी अहीं। ई कते ई दर्शा ही रहल छै, बड़का बड़का बैनर पोस्टर टंगा रहल छियै। ई कते बड़का दुर्भाग्य छै ई देश के लेल। तऽ ई जनता के सोचऽ पड़तै कि अहाँ 5 केजी राशन लेबै या अहाँ अपन नीक जनप्रतिनिधिके जिता कऽ सदन और विधानसभामे भेजैके काज करबै। 5 केजी राशन चाही कि अहाँके रोजगार चाही? 5 केजी के राशन चाही या अहाँके स्वास्थ्य चाही? 5 केजी राशन चाही या अहाँके शिक्षा चाही? ई जनताके डिसाइड करऽ पड़तै। सेम ई बात एखन जे छै से प्रशांत किशोर जी जे छै से हर गाँवमे घुमि कऽ हर व्यक्तिके लगभग ओ कहैत गेलखिन यऽ, पद यात्रा कऽ कऽ पूरा बिहारके पद यात्रा कऽ रहलखिन यऽ, तऽ दुनू गोटाके सोच मिल रहल यऽ। तऽ हमरा सवाल मोनमे आबि रहल यऽ कि फ्यूचरोमे अहाँ प्रशांत किशोर जीके पार्टीसँ जुड़ऽ चाहबै? देखियौ, ई तऽ बहुत बड़का सवाल अछि। प्रशांत किशोर जीके बात हमरा बहुत नीक लागैए। जे सोचके लऽ कऽ ओ बिहार एलखिन हन आओर जे सोचके साथ ओ बातके जनताके बीच राखि रहल छथिन, अगर जँ सहीमे ओहिपर काम भऽ गेलै तऽ शायद मतलब एक चमत्कार भऽ जेतै बिहारमे। चमत्कार जे कहै छै लोक, चमत्कार भऽ गेलै, से चमत्कार भऽ जेतै। तऽ हमसभ चाहबै कि जे सोचके लऽ कऽ ई एलखिन आओर जे जनताके बीच जाके अपन बातके राखि रहल छथिन, ओहिपर ओ खड़ाओ हेथिन आओर बात करथिन तऽ चमत्कार होइसँ केओ नहि रोकि सकै छै। चमत्कार होइसँ केओ नहि रोकि सकै छै। आओर जन स्वराजके एक बेर मौका देबाक चाही, प्रशांत किशोर जीके एक बेर मौका देबाक चाही, किएकि ओ जनहितके बात करै छथिन, ओ जनताके बात करै छथिन। ओ चाहितथिन तऽ ओ अपन ए सी वला कमरामे रहि सकै छलखिन हन, लेकिन ओ ए सी के ठुकरा कऽ धूप, पानि, माटिमे चलनाइ शुरू कऽ देलखिन। तऽ जखन लोक ए सी सँ निकलि कऽ रोडपर चलनाइ शुरू कऽ दए तऽ बुझियौ जे किछु ने किछु चमत्कार हेतै, ओ करतै। ओहि अन्दरमे, मतलब प्रशांत किशोर जीके अन्दरमे ओ विश्वास हमरा ओ दिख रहल यऽ। तऽ हम एकटा चीज कहब, एक लाइन छै, जनसत्ताके बात केलियै यऽ ताहि दुआरे। बेहाल जनता नेहाल सत्ता, ई लोकतंत्रक कमाल देखू। देखा रहल छै ओ आँखि उनटे, कोना भेलै ई मजाल देखू। बेहाल जनता नेहाल सत्ता, ई लोकतंत्रक कमाल देखू। ई राजनीतक चरित्र केहन छै, एलै एता से लुटैत गेलै, नहि कोनो चर्चा विमर्श कोनो, ई देशक अहाँ हाल देखू। नेहाल जनता बेहाल सत्ता, सॉरी, बेहाल जनता नेहाल सत्ता, ई लोकतंत्रक कमाल देखू। सिया कनैहर समग्र मिथिला, ई मिथिलाके लेल कहि रहल छी, किएकि मिथिला जे छै से जे मिथिला राज्य छै, मिथिला एकटा देश छलैए, ओकरा आब मिथिला राजो नहि मिल पाबि रहल छै आओर हमसब कंटिन्यू एहिके लेल लड़ाइ लड़ि रहल छी। तऽ दुःख होइए एहि बातके जे मिथिला राज्यके जे नेता सब बात करै छथिन आओर विधानसभा पहुँचै छथिन, ओतऽ जाके ओ बिसरि जाइ छथिन, तऽ तकलीफ होइए। तऽ सिया कनैहर समग्र मिथिला से टुकड़ी टुकड़ी बटा गेलैया। सिया कनैहर समग्र मिथिला से टुकड़ी टुकड़ी बटा गेलैया। कनैत हेती जनक दुलारी होइत हे तन मलाल देखू। बेहाल जनता नेहाल सत्ता, ई लोके तंत्रक कमाल देखू। रहै सहोदर सियान भेलै, रहै सहोदर। कियाकि एखन अहाँ गाँव सबमे देखबै कि गाँवमे लोक नहि छै, समाजक लोक सब सब बाहर रहऽ लगलैए, लेकिन अङ्गनामे देवाल जरूर देखबै। बीच अङ्गना सबमे देवाल पड़ि गेलै, बँटवारा भऽ गेलै। तऽ ई बहुत नीक लाइन छै कि रहै सहोदर सियान भेलै, कतऽ गेलै ओ स्नेह सबटा। मकान दूटा, मकान दूटा की छलै ले, हाँ, मकान दूठा दलान दूठा, ई बीच अंगना दवाल देखू। बेहाल जनता नेहाल सत्ता, ई लोके तंत्रक कमाल देखू। ई एहि दुआरे हम कहलहुँ कियाकि अहाँ अपने लिखने छियै? नहि, ई हम लिखने नहि छी, हम कॉपी केने छी। कियाकि ई केओ कवि लिख, कवि के नाम हम मिस कऽ रहल छी, बहुत नीक मधुबनी के छथिन। ओ हमरा किताब देने छलथि, हम ओ पढ़ने रही, हमरा बहुत नीक लागल। तऽ झाजिए छथिन ने, नाम एखन हम मिस कऽ रहल छी। तऽ ई लाइन हमरा ने बहुत टच केलक कि सही बात छै कि लोक समाजसँ विलुप्त भऽ गेलैए, सब कमाइ खटाइ लए शहर धऽ लेलखिन यऽ, गाँवमे लोक नहि छै, लेकिन बीच अङ्गनामे अहाँ दलान जरूर देखबै। देवाल। नहि, सॉरी, बीच अङ्गनामे दवाल बड़का टा जरूर देखबै। लोक नहि छै लेकिन दवाल जरूर छै। तऽ ई सब स्नेह छलैए। एकटा दलान होइ छलै जतऽ लोक समाजके लोक बैसै छलखिन यऽ, नीक बेजाय समाजके लोक बात करै छलखिन यऽ। आब ओ समाजो खतम भऽ गेलै, ओ लोको चलि गेलखिन आ ओ दलानो खतम भऽ गेलखिन। आब ओ बीच अङ्गना, बीच अङ्गनामे सिर्फ अहाँके साक्षात दवाल जरूर देखैके मिलत। अहाँके गीत सुनलाके बाद हमरा एकटा कविता हम अपने लिखने रहियै। अरे वाह। जे आब ओ गाम गाम कहाँ छै, आमक गाछीमे मचान कहाँ छै, छै बड़का बड़का कोठा एखनहुँ गाममे, लेकिन 5 आदमीके बैसै लेल एकोटा दलान कहाँ छै। अरे वाह, बहुत नीक। अच्छा, ई बात कहू कि आब अहाँ तऽ हमरासँ सवाल पूछि लेलहुँ, अहाँ शादीशुदा छियै कि कुमार छियै? नहि, हम एहि चीजसँ दूर छी। मतलब? एहि चीजसँ हम एखन दूर छी, बाँचल छी। बाँचल छी, बियाह नहि भेल हन तैं कि बाँचल छी? गार्जियन के ऊपर में छनि, ओ हमसब से छी। अच्छा, जहिना अच्छा। अहाँ छी तहिना हमहूँ छी। नहि नहि, तहन ठीक लेकिन छी। हाँ। तैं एते टाइमो दऽ रहल छी। नहि तऽ फोन आबि कियाकि गेलै तऽ। कियाकि अहाँके बीच बीच में फेर फोन आयल रहिते, हम सएह देख रहल छी कि फोन अहाँके एखन तक नहि, नहि हमरा बाजल। माँ के फोन आयल हन, पहिले माँ के फोन आयल हन मैसेज। कियाकि हम 2-3 बेर देखलहुँ हँ तऽ हम सोचलहुँ कि अहाँके कनियाके फोन आबि रहल यऽ कि अहाँके माँके फोन आबि रहल यऽ। नहि, एहिके अगर संगे बियाह हम भेल एकटा हैत तऽ हम सोचलियै जे बियाह भऽ गेल हैत तहन तऽ माँके फोन नहि, कनियेके फोन ज्यादा हैत, तऽ ताहि दुआरे हमरा कनि खराब नहि मानब, पूछि लेलहुँ। नहि, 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 लेकिन नहि। अहाँ कहलहुँ जे हमरा बियाहे नहि भेल यऽ। पहिल पॉडकास्ट वायरल जखन ई जहन पॉडकास्ट सामने एतै तऽ हमरा बुझाइए लोक सबके पहिल बेर ई देखैके लेल भेटतै जे प्रियंका झा एते हँसैत बाजैत मुस्कुराइत गीत गाबैत सबटा चीज जे छै से एहिमे देखल जेतै। अरे वाह, ई तऽ मतलब हमरा अहाँ की कहू, हम तऽ सोचै छी कि हमर जे चेहरा बनल यऽ सोशल मीडिया पर लोकके बीचमे, ओ चेहरा काश ई पॉडकास्ट देखलाके बाद लोकके सोच कनि बदलि जाय हमरा प्रति कि हम बहुत सज्जन छी, हम बिल्कुल बदमाश नहि छी। आओर किछु लोक जे डराइत धमकाइत रहै छथिन, जे हमरा देखलथि नहि टोकि पाबै छथिन, नहि बात कऽ पाबै छथिन, जे मने बदमाश छथिन, तऽ हुनकासँ आग्रह करब बिल्कुल हमरा अहाँ जतऽ देखू ने हमरा रोकि दिअ, हम रुकि जायब, हम अहाँसँ बात करब। हमहूँ अहाँ सबसँ मिलऽ चाहै छी, बात करऽ चाहै छी। हमरा नीक लागैए लोक सबसँ मिलनाइ जुलनाइ, बात केनाइ, कियाकि हमसब समाजके बीचमे रहैवला आदमी छी, घरमे रहैवला नहि। तऽ अहाँ सब जरूर कतहु देखी तऽ बादमे कमेंट नहि करब कि दीदी अहाँके देखलहुँ हमरा टोकैके हिम्मत नहि भेल। दीदी अहाँसँ बात करै लए हमेशा इच्छुक छथि, अहाँ सब आउ तऽ हमरासँ बात करै लेल। अंतिम प्रश्न एकटा यऽ जे नव पीढ़ी, जे नव पीढ़ी छथि हुनका सबके की संदेश देबऽ चाहबै ने? हमहूँ नवे पीढ़ी छी। नहि, लेकिन अहाँके आइके डेटमे नव पीढ़ी अहाँ छी, मुदा अहाँके आइ लोक आइकन मानै छथि। धन्यवाद, लेकिन हुनका तऽ फेर किछु। जी बिल्कुल, नव पीढ़ीके हम बस इएह कहब जे सोशल मीडिया पर जाहि तरहसँ चीजके परोसल जाइ छै, ओहिपर अहाँ सब ध्यान नहि दियौ। गलतके विरोध खुलिके करू। कहै छै जे गलतके जे विरोध केलकैए, उएह आगे बढ़लैए, उएह हमेशा इतिहास रचलकैए। तऽ जहन अहाँ खुलि कऽ विरोध केनाइ सीख जेबै ने, तऽ अहाँ बुझियौ जे अहाँ इतिहाससँ टकरेनाइ सीख गेलियै। अहाँ गलतके विरोध जाहि दिन खुलि कऽ करऽ लगलियै, अहाँके नाम इतिहासमे दर्ज भऽ जायत। चाटुकार्ताके नाम इतिहासमे दर्ज नहि होइ छै, पिछलग्गूके इतिहासमे नाम दर्ज नहि होइ छै। नाम ओकरे चर्चा होइ छै जे किछु कऽ पाबै छै। तऽ हम एतबी कहब कि सोशल मीडियासँ बचू, गलत चीज जे भऽ रहल छै ओकरासँ बचू। आओर समाजमे जँ अहाँसभ कतहु, मने जरूरी नहि छै सभ समाजे क्षेत्रमे अबै छै, केओ इंजीनियर छथिन, केओ डॉक्टर छथिन, केओ मतलब सभ क्षेत्रमे अलग अलग योगदान दऽ रहल छथिन, हुनका सभसँ विशेष आग्रह कि जँ अहाँके आसपास गलत चीज होइ छै, जेनाकि नवतुरिया सब जे कोनो तरहके गलत चीजके बढ़ावा दऽ रहल छथिन, तऽ प्लीज ओकरा रोकैके कोशिश करियौ। एखन अहाँके हम बता दी, जब नवतुरियाके बात एलैए, जे कॉलेजमे लड़की सब एखन पढ़ै लए आबि रहल यऽ बाहरसँ, नहि, मिथिलाके बात कऽ रहल छी, ओ कम 16, 15 सालसँ लऽ के आओर 22 साल तकके लड़कीके हम देखलियै हन आँखिसँ। कताक लड़कीके गार्जियनके फोन कऽ कऽ हम डाँटि कऽ, मने समझा बुझाके ओकरा साइलेंट केलियै यऽ। लड़की सब सिगरेट पीनाइ शुरू केलक हन। कॉलेज नहि जायत, लेकिन पोखरिके घाट पर बैस कऽ सिगरेट पियत, चायके खोपड़ीमे जा कऽ सिगरेट पियत, आओर सिगरेट ओ ओहिमे नशावला पदार्थ मिला कऽ सिगरेट पियै छै। ओ केओ बाहरके नहि अछि, ओ अपन मिथिलेके बेटी अछि। आओर ई बहुत बड़का अपराध छै। ई अपराधसँ हम आग्रह करबै जे केओ आओर नहि बचा की पेतै। अपराध छै? सिगरेट पीनाइ अपराध छै या लड़की के सिगरेट पीनाइ अपराध? नहि, लड़का लड़की दुनूके नशा चीज जे करै छथि, ई अपराध छै, एहिसँ दूर रहबाक चाही। लेकिन विशेष हम किया कहलहुँ लड़की, लड़को सब एखन सुलोशन पी रहल यऽ। कम उम्रके लड़का सब सुलोशन पी रहल छै आओर मतलब बहुत तरहके नशाके आदिके रास्ता अपना लेलकै यऽ, जाहि दिनसँ शराबबन्दी भेलैए। तऽ शराबबन्दी कानून अहूँ जानि रहल छियै जे सफल नहि भेलैए। ई जे छै से सरेआमसँ जे छै शराब बिक रहल छै, खुलेआम बिक रहल छै। प्रशासन सब उगाहीकरण करैमे लागल छथि शराबके माध्यमसँ। बुझियौ, प्रशासनके कमाइके एकटा मोहरा छै शराब, आओर हमरा अहाँके टोपी पहिराबैमे सरकार लागल छथि। शराब बन्द छै, शराब बन्द छै। राजस्व के दाबि कऽ आओर घर भरैके तैयारी घर एकटा यौ शराबबंदी। जकरा मने चारके घर रहै, फूसके घर रहै, ओ सब शराब बेच बेच कऽ पक्काके मकान बना लेलक, आ जकरा पक्काके मकान रहै से एखनके समयमे शराब जे मने चोरा चोराके पियैए। जे शराब 2-2 सएमे पी बेच मने बिकै छलै, 3-3 सएमे शराब पियै छलै हन, ओ व्यक्ति एखन 2-2 हजार, 1-1 हजार रुपैआ दऽ कऽ शराब पी पी कऽ मकान जे छलै पक्काके, तकरा फूसके कऽ लेलक हन। तऽ समाजके स्थिति, एखन बिहारके स्थिति इएह बनि रहल यऽ। जहरीली शराब पी कऽ लोक मरि रहल छै। तऽ हम एतबी कहबनि, सरकारोसँ आग्रह करबनि कि एहि परमे विशेष रूपसँ ध्यान दियौ। जँ अहाँसँ शराबबन्दी कानून सही रूपसँ नहि सफल भेल, तऽ फेर चालू कऽ दियौ, आ नहि तऽ ओकरा अच्छी तरीके से, मजबूती से शराब पर अंकुश लगायल जाय, बंदी पर अंकुश लगायल जाय, ताकि जे न्यू जेनरेशनके बच्चा सब जे नशाके आदी भेलै, कोइ सुलोशन पी रहल छै, कोइ सिगरेटमे नशा डालिके पी रहल छै, कमसँ कम ओ पीढ़ी बचतै, ओ बचतै। तऽ ताहिके दुआरे ई सबसँ आग्रह आओर गार्जियनसँ आग्रह कि अगर अहाँके बच्चा बाहर जाइए पढ़ै लिखै लए, तऽ ओहि बच्चापर कनिक टाइम दियौ। टाइम नहि देबै तऽ बच्चा ट्रैक भटकि रहल अछि, लड़कियो ट्रैक भटकि रहल अछि। जे लड़की सबके हम नहि देखैत रहियै गाँव समाजमे, आब ओ बच्ची सब, ओ लड़की सब सिगरेट पी रहल छथि चायके स्टॉलपर जा जाके। तऽ हमरा बहुत खराब लागैए ई देखके कि हमर मिथिलाके बेटी जा कतऽ रहल अछि। तऽ एहि सबसँ गार्जियनसँ आग्रह विशेष कि एहिपर फोकस कयल जाय। तऽ बस हम आब अहाँके चैनलके माध्यमसँ एतनी कहब कि हम मिथिलाके बेटी प्रियंका अछि नाम यौ, संघर्षक पथ पर चलि कऽ सदिखन करी मिथिलाके सम्मान यौ। जाइत धरि रहतै साँस ई देहमे मैथिलके सम्मान करब, जाति पातिसँ ऊपर उठिके सबमे हम योगदान करब आओर हमेशासँ योगदान करैत एलहुँ हन। जतऽ तक भऽ सकै छै ई बेटी अहाँ सबके साथ खड़ा अछि। दुःख सुख, सुखमे भऽ सकै छै हम नहि पहुँच पाबि, लेकिन हम नहि चाहै छी अहाँ सबके जिन्दगीमे कोनो दुःख या तकलीफ, कोनो कष्ट आबै, लेकिन जँ कष्ट दुःख अबैए तऽ ई बेटी अहाँके सबसँ पहिले खड़ा मिलत। बहुत बहुत धन्यवाद। जय मिथिला, जय मैथिली, जय माँ जानकी। एखन हमसब बातचीत करै छलहुँ यऽ मिथिलाके ओ शेरनी जे सोशल मीडियाके माध्यमसँ या जमीनी स्तरपर जे गोटा देखै छियै से ललकार सङ्ग देखैत हेबै। विभिन्न जगह जखन समस्या होइ छै, किनको भी समस्या होइ छनि, चाहे ओ स्त्री होथि पुरुष होथि, सब गोटाके लेल आवाज उठबै छथि, सङ्ग दै छथि, चाहे ओ छात्रके लेल होइ या आम गरीब किसानके लेल होइ। अलग अलग रूप हर व्यक्तिमे होइ छै। भऽ सकै छै अहाँ सबके जे देखैके लेल भेटल से एकटा अलग रूप हेतै, लेकिन आइ हमसब जे बातचीत केलहुँ हेँ ओ एकटा अलग रूप, ओ एकटा अलग छवि दर्शाबैत छथि। सोशल मीडियापर हँसैत कखनो नहि अहाँ प्रियंका झाके देखने हेबै, लेकिन ई पॉडकास्टमे जखन हमसब देखलहुँ यऽ तऽ एकदम दोस्त जकाँ, हमरासँ उमरमे बहुत नमहर छथि, पूरा मिथिलामे जेना अपना पैघ बहिनके लोक दीदी कहै छथि, हमहूँ सब दीदिए कहै छियनि, लेकिन आइ हमरा सबके ई नहि फील होइ छल हन एहिठमा ई पॉडकास्ट करै कालीमे जे मानि लिअ हमसब दोस्त नहि रही, एकदम ताहि हिसाबे हमसब बातचीत केलहुँ यऽ हर मुद्दापर, हर पहलूपर, चाहे ओ राजनीति होइ, सामाजिक विचार होइ, हर चीजपर मे बातचीत केलहुँ यऽ। आओर अपने कहलथि यऽ जे चुनावमे राजनीतिमे हम आगामी एबै, लेकिन एखन कखन एबै से नहि कहलथि यऽ। एहिके सङ्ग आब आज्ञा दिअ। चाहब सब गोटेसँ जे जे गोटा चैनलपर मे नव छी से चैनलके सब्सक्राइब कऽ ली आओर वीडियोके शेयर कऽ ली, ताकि वएह अहाँ सबके लाइक आओर शेयरसँ हमरा सबके हिम्मत होइ छै आओर हमसब दू टूक भऽ कऽ हरेक सवालके सब गोटे लग राखै छी, चाहे ओ समाज सेवी होथि, राजनीतिसँ जुड़ल लोक होथि या आम व्यक्ति होथि। हर चीजपर हमसब बातचीत करै छी, सवाल करै छी, अहाँ सबके देखाबै छी। तऽ आब आज्ञा हमरो दऽ दिअ। जय मिथिला, जय हिन्द।